पापियों को पाप से तार दे। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से तार दे। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तार दे। ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ ये पंचम वेद निराला। ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ ये पंचम वेद निराला। ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ ये पंचम वेद निराला। ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ ये पंचम वेद निराला। नव ज्योति जगाने वाला ये अमर ग्रंथ ये मुक्ति पंथ ये पंचम वेद निराला। नव ज्योति जगाने वाला। हरि नाम यज्ञ हरि धाम यज्ञ हरि नाम यज्ञ हरि धाम यज्ञ मधुसूदन की आरती, पापियों को पाप से तार दे। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तार दे। ये शांति गीत पावन पुनीत पापों को मिटाने वाला। ये शांति गीत पावन पुनीत पापों को मिटाने वाला। ये शांति गीत पावन पुनीत पापों को मिटाने वाला। ये शांति गीत पावन पुनीत पापों को मिटाने वाला। हरि दरस कराने वाला ये शांति शांति गीत पावन पुनीत पापों को मिटाने वाला। हरि दर्श कराने वाला। ये सुख करनी है दुख हरनी, ये सुख करनी है दुख हरनी, राधा रमन की आरती, पापियों को पाप से तार दे। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तार दे। ये मधुर बोल भवबंद कौन सदमार्ग बताने वाला। मधुर बोल भगवंत कौन सदमार्ग बताने वाला। ये मधुर बोल भवबंद कौन सदमार्ग बताने वाला। ये मधुर बोल भगवंत कौन सदमार्ग बताने वाला। बिगड़ी को बनाने वाला। ये मधुर बोल भगवंत कौन सदमार्ग बताने वाला। बिगड़ी को बनाने वाला। श्री राम यज्ञ घनश्याम यज्ञ श्री राम यज्ञ घनश्याम यज्ञ जगन्नाथ की आरती, पापियों को पाप से तार दे। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तार दे। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से तार दे। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तार दे। ओ पापियों को पाप से है तार दे। पापियों को पाप से है तार दे। पापियों को पाप से तार दे। आ। सहित श्री राधा कृष्णाभ्यां नमः। पुष्पैः देवाभिवन्दनं देवाभिवन्दनं देवाभिवन्दनम्। आरोग्यार्थे आत्माभिवन्दनम् आत्माभिवन्दनम् आत्माभिवन्दनम्। हरिः ओम। महायज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि व्रतमान्यासन्न देहनागं महिमानः सचन्द यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। ॐ सेवन्तिकावकुलचम्पकपाटलब्जे पूर्णागजादिकरवीररसालपुष्पैः बिल्वप्रबालतुलसीदलमञ्जरीभिः स्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। नानासुगन्धिपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाणः जगदीश्वरः मन्त्रपुष्पाञ्जलि समर्पयामि। अत्रावाहित पूजित देवी देवता सहितं श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः, श्रीराधाकृष्णाभ्यां नमः, श्रीपुराण पुरुषोत्तमाय नमः, श्री वृंदावन बिहारी लाल की, श्री राधा कृष्ण भगवान की, श्री कृष्ण कन्हैया लाल की, श्रीमद् भागवत महापुराण की, सप्ताह ज्ञान महायज्ञ की, श्री सुखदेव जी महाराज की, श्री व्यास जी महाराज की, गंगा महारानी की, भक्ति महारानी की, तुलसी महारानी की, अनंत कोटि वैष्णव की, नगर बस्ती की, श्रोता समाज की जय। जय श्री राधे श्याम निताय गौर हरि बोल। श्री सद्गुरुदेव भगवान की जय। वृंदावन बिहारी लाल की जय। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। अनर्विचर्यजीराधकरुणावतरणकलौ हरिपदर्शं सन्दीपिता सदा हृदय कन्दरेव सचिनन्दन वन्दे श्रीकृष्ण चैतन्य नित्यानन्दो सहोदितो गौरदेव पुष्पन्तो चित्रो सन्तो तमोनिधौ दिव्यनाथासीपद्रत्नाकार सिंहासनस्थो श्रीमद्राधा श्रीलगोविन्देवो प्रेष्ठालवे सेव्यमानो स्वामी वन्देऽहं श्रीगुरु श्रुत्वत्कमलं श्रीगुरुं वैष्णवश्च श्रीरूपं सकृजातं सहगण रघुनाथानन्दं सञ्जीवन साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्ण चैतन्यदेवं श्री राधा कृष्ण पादान सहगण ललिता श्री विशाखावंतां च गुरुवे गौरचंद्र राधिकायै तदातले कृष्णाय कृष्ण भक्ताय तद्भक्ताय नमो नमः। प्रहलाद नारद पराशर पुंडरीक व्यासाय अम्बरीश शुक शौनक भीष्मदालभ्याम गदा अर्जुन वशिष्ठ विभीषणाद नेतानहं परम भागवत नमामि। श्यामं हिरण वरधिं वनमाल वरहाधारमाल नटवेशमनुव्रतं सेविन्यस्तास्तमितनेन गुणानुलब्जं करुणोत्पलालकपोलमुखाब्जासं। हे देव हे दयते हे भुवनैक बंधो हे कृष्ण हे चपल हे करुणैक सिंधो हे नाथ हे रमन हे नयनाभिरामा कदानुभविदास पदं में। रूप सनातन भट्ट रघुनाथ श्री जीव गोपाल भट्ट दास रघुनाथ जय गोसाई करी चरण बंदन जहाँ होते विघ्न नाश अभीष्ट पुराण। सचिदानंद रूपाय विशुद्ध देवे तापत्र विनाशाय श्री कृष्णाय वयं नमः। नाम संकीर्तनं यस्य सत्व पाप प्रणाशनं प्रणामो दुःख शमनं तं नमामि हरिं परम्। जय राधे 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 गोविंद गोविंद राधे जय राधे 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 गोविंद गोविंद राधे जय राधे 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 गोविंद गोविंद राधे। जय राधे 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 गोविंद गोविंद राधे। जय राधे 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 गोविंद गोविंद राधे। वृंदावन में राधे राधे बरसाने में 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 राधे। जगरी में राधे राधे यमुना तट पर राधे। कुंज गलन में राधे राधे यमुना तट पर राधे। जगली में राधे राधे यमुना तट पर राधे। कुंज गलन में राधे राधे यमुना तट पर राधे। जय राधे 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 गोविंद गोविंद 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 राधे। वृंदावन बिहारी लाल की जय। गिरिराज गोवर्धन महाराज की जय। पतित पावन हरनाम महाराज की जय। सदगुरुदेव भगवान की जय। सकलाचार चरण की जय। अनंत कोटि वैष्णव की जय। राम रस रसया हनुमंत लाल की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। श्रोता समाज की जय। नगर बस्ती की जय। स्थान पुरुष की जय। तुलसी महारानी की जय। भक्ति महारानी की जय। सब संतन की जय। सब भक्तन की जय। गंगा महारानी की जय। सप्ताह ज्ञान यज्ञ की जय। जय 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 श्री राधे श्याम नाम महाराज की जय। जय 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 श्री सीताराम नाम महाराज की जय। राय गौर हरि बोल संत भगवान की जय। सगल साध के दंडवत राधे श्याम। भगवान के असीम कृपा कराल कलकाल रोगी शरीर जीवन थोर चंचल मौन तैसा समय निकल कऽ किछु कालक वास्ते भगवत भागवत के सानिध्य भऽ गेनाइ कोटि जन्म संपन्न। सुननाइ आसान छै, कहनाइ आसान छै, लागू भेनाइ बड़ कठिन। जानता है सब लेकिन मानता नहीं, मतलब लागू नहीं भऽ रहल छै। कोटि जन्म संपन्न, करोड़ों जन, 1 करोड़ जन्म के नहीं, करोड़ों अनंत करोड़ जन्म के पुण्य जहन एकत्रित भऽ गेलै, पुण्य घटे छै, बढ़ै छै, पाप घटे छै, बढ़ै छै, भक्ति घटे नहि छै। एखन हम सब भक्ति कऽ रहल छी। भक्ति अलग चीज छै, कर्म अलग चीज छै, धर्म अलग चीज छै, ज्ञान अलग चीज छै। चारू चारिटा चीज छै। ज्ञान अलग छै, कर्म अलग छै, भक्ति अलग छै, धर्म अलग छै। तऽ जप तप तीर्थ दान व्रत योग यज्ञ आचार आठ, ऐसा होइ छै धर्म। जप तप तीर्थ दान व्रत योग यज्ञ आचार, लेकिन भगवत भक्ति अनन्य बिना जीव भ्रमत संसार। जप तप तीर्थ दान व्रत योग यज्ञ आचार अहाँ कऽ लेबै, ठीक छै, लेकिन ताहिसँ अहाँके जन्म मरण के चक्कर नहि छूटत। जन्म मरण के चक्कर नहि, दुख के अंत नहि हैत जातक भगवानक भक्ति नहि करबै। भगवानक भक्ति की छै? सेवा कथा रस बहो नितराम पिबतम। सेवा कथा नाम जप, ई छै भक्ति। सत्कर्म सूचको नूनंग ज्ञान यज्ञ स्मृति बुधै श्रीमद् भागवता लापा। अगर दुनिया में सत्कर्म कोनो छै तऽ सत्कर्म छियै भागवत कथा सुननाइ। तऽ आओर सबटा खराब छै? सप्ताह विपता खराब छै? छठि परमेश्वरी खराब छै? चौड़चन खराब छै? कामर लऽ कऽ गेनाइ खराब छै? कामर लऽ कऽ गेलियै अपना लए, छठि केलियै अपना लए, चौड़चन केलियै अपना लए, कामर उघलियै अपना लए, आइ भागवत सुनै छियै अहाँ। भागवत जे अहाँ सुनि रहल छियै ई जीव मात्र के वास्ते ई कथा की छियै शंकर बाबा पार्वती से कहलखिन कथा लोक कथा पार्वती धन्य धन्य गिरिराज कुमार अहाँ धन्य पार्वती कहलखिन हम किया धन तऽ पूछौ रघुपति कथा प्रसंगा पार्वती अहाँ रघुनाथ जी के कथा कह कहै छी हमरा जे कथा सकल लोक जग पावन गंगा जेना गंगा जी भगवान के चरण से बहरायल गंगा जी तीनू लोक के पवित्र करै छथिन पाताल लोक स्वर्ग लोक भूलोक तहिना ई कथा जे छथिन जीव सकल लोक माने जीव मात्र के कल्याण सुनै छी अहाँ तो एहि गाँव में एहि जगह पर एहि स्थान पर लेकिन कल्याण भऽ रहल छै जीव मात्र संसार के आ कामोर से संसार के कल्याण नहि अहाँके अपन कल्याण हैत सत्यनारायण भगवान के पूजा करबै तऽ अहाँके अपन कल्याण हैत छठि परमेश्वरी में ठाढ़ हेबै तऽ अपन कल्याण हैत ई कथा में सुनलियै अगर अहाँ कथा तऽ सुनलियै तऽ हँ लेकिन कल्याण भऽ गेलै संसार के तऽ कथा जो सकल लोक हितकारी सुखदेव जी कल अहाँ सब सुनि चुकल छी सुखदेव जी परीक्षित के कहलखिन बरिया एक ते प्रश्न कृतो लोक हितंग निर्बल ऐ परीक्षित अहाँ तऽ सातम दिन मरब अहाँ अपना लए प्रश्न कहाँ पुछलहुँ यौ अहाँ तऽ जीव मात्र के कल्याण के वास्ते प्रश्न कऽ देलियै बरिया लेख ते प्रश्न अहाँके प्रश्न जे से बरिये लोक हितकारी जीव मात्र के कल्याण से कथा आ तकर अधिकारी हम लेकिन ई बात जानै छी लोग कोटि जन्म संपन्न जे करोड़ों जन्म में जप तप तीर्थ दान व्रत योग यज्ञ आचार कऽ लेलकैया तकरा भागवत कथा सुनै के अवसर भेटलै भाग्योदयेन बहु जन्म समर्जित बहुत जन्म के जहन भाग्य के उदय होइ छै तहन भागवत कथा सुनै के राम कृष्ण के कथा सुनै के इच्छा होइ छै तऽ दोसर दू दिन से कथा सुने सुने तेसर दिन से छियै तेसर दिन का कथा में पहुंचलखिन गंगा के किनार कथा सुनबै छथिन सुखदेव जी महाराज कथा सुनै छथिन परीक्षित जी महाराज परीक्षित कथा सुने सुने तेसर दिन में पुछलखिन सुखदेव जी से जे मुनि श्रेष्ठ अहाँ एखन तक जते कथा सुनेलहुँ दू दिन से आइ तेसर दिन में हम प्रवेश केलहुँ एहि कथा में कहै छी अहाँ भगवान समदृष्टि छथिन सम भगवान के विषम दृष्टि नहि छनि समदृष्टि छथिन माने सबके संग समदृष्टि माने सबके संग स्नेह करै छथिन तथा सबके हित करै छथिन जे सबसँ प्रेम करे सबसँ हित करे ओ भेलै समदृष्टि परीक्षित पूछे जे सुखदेव जी दू दिन से अहाँ सुनेलहुँ हन कथा तऽ देव हमरा कथामे सुनैमे आयल है दू दिनसँ जहन भगवान समदृष्टि छथिन सबके संग स्नेह करै छथिन प्रेम करै छथिन हित करै छथिन तऽ देवता के पक्ष लऽ कऽ दैत्य पर विषम दृष्टि दै छथिन बराबर देवता के पक्ष लऽ लै छथिन आ दैत्य पर में विषम दृष्टि दऽ दै छथिन एहि भगवान के संतुष्टि के कहते समदर्शी के कहते हमरा एहि शंका के निवारण कऽ दिअ सुखदेव जी से परिचित कहलक हमरा एहि शंका के निवारण करू भगवान संतुष्टि का सुखदेव स्वामी कहल जे परीक्षित ध्यान देबै आ बड़ा उत्तम प्रश्न कल जहन प्रश्न के पकड़ के रखबै तहन जवाब सुनै में नीक लागत बहुत उत्तम प्रश्न कल एहिसँ भगवान एहि प्रश्नसँ की हैत भगवान समदर्शी नहि छथिन दैत्य पर समदृष्ट देवता पर में समदृष्ट देवता के मदद करै छथिन ई भगवान समदर्शी केना वाला तऽ एहिसँ की हैत एहि प्रश्नसँ भगवान के मंगलमय कथा सुनबाक अवसर भेटत भगवान के कथे जे छै से मंगलमय छै श्रवण मंगलम सुनला मात्र से कल्याण कथा सुनलिए बिसरि गेलिए कथा सुनलिए ओहिमे जे सुनलिए ताहि वास्ते व्यवहार नहि कयल गेलै कोनो परवाह नहि जा तक कथा सुनलिए ता तक भगवान भक्ति भेलै ने जहन एक घड़ी आधो घड़ी आधो में बुनियाद तुलसी संगत साध की हरे कोटि अपराध साधु के संगत जे छै से करोड़ों जन्मक पाप के नाश कऽ दै छै सन्मुख होई जीव मोई जब ही भगवान राम बाजल छथिन अपना मुंह से सन्मुख होई जीव मोहि जब ही कोटि जन्म अगना से तभी हमरा शरणागति लेलकै करोड़ जन्म के पाप के क्षय भऽ गेलै। भगवान तऽ निर्गुण और निर्लेप छथिन। सुखदेव जी कहल पक्ष ध्यान देबै, भगवान निर्गुण छथिन, निर्लेप छथिन, प्रकृति से परे छथिन। कथा में भले चहटगर नहीं हो, झालदार मसालादार नहीं हो, हंसे वाला बात नहीं हो, लेकिन अगर कथा सावधान से सुनबै राधे राधे तो तखन कथा के ओना कान में जा जाए। तऽ सदा से प्यास सदा से जे भगवान के हृदय में आने वास्ते जे ध्यान करैत हैब, जे एहिमे जते बैसल छी बा जतऽ सुनै छी, जे ध्यान करैत हैब से याद करू जे भगवान के हृदय में आने में की परेशानी छै। अगर भगवान हृदय में कोनो ने कोनो कारण से ध्यान करबा काल में आबि जायत तऽ टिकत टिकत 10 11 जेना बांके बिहारी में जे पर्दा घीचै छै आ उठै छै, घीचै छै आ उठै छै, तेना भऽ जाय। तऽ भगवान तऽ निर्गुण छथिन, भगवान निर्लेप छथिन। सुखदेव जी कहै छथिन परीक्षित देवता के गुण सतो गुण, कखनो दैत्य के गुण के प्रबलता आबि जाइए, कखनो सत्य एना बुझू, फेर कम कम नीचा करू, नीचा करू। सुखदेव जी कहलखिन परीक्षित कखनो सतोगुण के अधिकता के समय देवता और ऋषि के बल बढ़ जाइ छै। सतोगुण अबै छै तऽ देवता और ऋषि के बल बढ़ै छै, दैत्य और असुर के परेशानी भऽ जाइ छै। आ रजोगुण तमोगुण के जहन प्रबलता होइ छै, दैत्य के बल के जहन वृद्धि होइ छै, परिणाम स्वरूप ऋषि के कष्ट होइ छै, देवता के पराजय होइ छै। तऽ ई गुण के वृद्धि, गुण के सदुगुण रजोगुण तमोगुण, गुण के वृद्धि और ह्रास के कारण होइ छै। भगवान के ई सबसँ संबंध नहि छै। रजोगुण तमोगुण सतोगुण से भगवान के संबंध नहि छै। ओ तऽ समदृष्टि वाला छथिन, ओ समदर्शी छथिन। ओ मतलब समदर्शी माने सबके कल्याण चाहे वाला छथिन। सुखदेव जी कहल परीक्षित शिशुपाल और दंतवक्र के वध जखन श्याम सुंदर कऽ देलखिन, हुनका दुनू के आत्मज्योति, शिशुपाल और दंतवक्र के जहन वध केलखिन, ओकर आत्मज्योति, ओकर प्राण, शिशुपाल के प्राण श्याम सुंदर के चरण कमल में जाकर लीन भऽ गेलै युधिष्ठिर जी के दरबार में। युधिष्ठिर महाराज देखल, ओ अपन शंका नारद जी के सामने रखलखिन युधिष्ठिर जे सरकार ई तऽ जिंदगी में भगवान के गैर पढ़ल, पानि पी पी के गैर पढ़ै छलै शिशुपाल, आ तखन एकरा भगवानक चरण में स्थान केना भेट गेलै? नारद जी एकर समाधान कयल जे यौ युधिष्ठिर, निंदा प्रशंसा स्तुत सत्कार तिरस्कार शरीर के होइ छै। गोर कारी बूढ़ जवान मूर्ख विद्वान मान सम्मान ककरा हेतै? शरीर के। अहाँ शरीर के न मान करबै, एहि शरीर के न मान करबै। भगवत विवेक नहीं हेबा कारण, भगवान में महत्व बुद्ध नहीं हेबा कारण सुख दुख के कल्पना छै। भगवान में जे हमरा महत्व बुद्ध नहीं है, ताहि दुआरे हमरा बड़ सुखी छी, हम बड़ दुखी छी, हमरा फला गैर दलक, फला हमर बेमानी करलक, फला हमरा अपमान कर देलक, फला हमरा सम्मान केलक। ई किया होइ छै भावना? भगवान में महत्व बुद्ध नहीं है, संसार में महत्व बुद्ध है, संसार संग छै। शरीर के आत्मा मान लेने हम शरीर नहीं छै, लकड़ी के कुर्सी छै कि कुर्सी के लकड़ी छै? लकड़ी के कुर्सी के कुर्सी लकड़ी, सोना के गहना के गहना सोना। राधे राधे। एहि शरीर हम के छी जे बजै छी, के छी जे सुनै छी, ई ई हम नहि छी। हम एहिमे डेरा देने छी, हम एहि घर में डेरा देने छी। शरीर के आत्मा मान लेनाइ, एहि शरीर के मैं मान लेनाइ, हम यह सुख दुख के कारण मैं और मेरा मैन लेनाइ दुखक मूल छै। मैं और मेरा मैं। तुलसी यही संसार में हुए विपत अनेक, मैं मेरा करता गया लेन गया त्रिने। ई हम, ई सबटा हमर, लेकिन लो जेबै किछो संगे जायत नहि जायत। इएह दुखक कारण छै। एहि कारणसँ एहि शरीर के जे मैं मानि लेलियै, एहि तऽ फला फटकारि देलक, फला हमरा दबारि देलक, हमरा दुर्वचन कहलक, हमरा कठोर वचन कहलक, ई दर्द सहऽ पड़ै छै। ध्यान दे, बड़ा गंभीरता से कथा लम्बा पड़ल। भागवत कथा जहिना कृष्ण तीन टेर छै चढ़का अपने तीन टेर, तेना कथो टेर छै। ई कथा भीतर गेनाइ बड़ कठिन। आ जब भीतर चल जायत तऽ टेरका चीज जल्दी बहरे नहि छै। मांस के बंसी लागि जेतै तो बंसी जल्दी बहरे दे निकलिए के छोड़। तेना ई कृष्ण कथा बड़ा टेर कथा में एलहुँ, हुनका कृपा से कथा सुनै छी, हुनका कृपा से कथा समझ में आयत भगवान के वही टेरका के विचार से ओना नहि आबि सकैत। भगवान में भौतिक गुण नहीं छै, ई सब भौतिक गुण भेलै, संसारी गुण भेलै। सुखदेव जी कहल परीक्षित भगवान में भौतिक गुण नहीं छै, ओ तऽ सर्वात्मा छथिन, सब में वास करै छथिन, अद्वितीय छथिन, हुनकर जोड़ा में दोसर नहीं केओ छै, भगवानक सनक दोसर नहीं, ओ अद्वैत छथिन। तहन पुछलखिन परीक्षित तहन दोसर के दंड किया, ध्यान देबै, दोसर के दंड किया दै छथिन, दोसर के दुख किया दै छथिन? कहलखिन दंड दै छथिन ओकरा हित के वास्ते, दंड दै छथिन ओकरा हित के वास्ते। नारद जी कहलखिन जेना हमरा बानर के मुंह दऽ देलनि, हम रही बाबाजी विश्वमोहनी के देख कऽ स्वयंवर में हमरा से ब्याह करे के इच्छा भऽ गेल, हम भगवान से सुंदरता मांगे लए गेलिए, भगवान हमरा दंड देलखिन, हमरा बानर के मुंह दऽ देलखिन। मतलब भक्त के कल्याणार्थ हमरा बानर के मुंह किया देलखिन? भक्त के कल्याणार्थ भगवान दंड दऽ कऽ, दुख दऽ कऽ भक्त के पाप के निवारण करै छथिन, पाप के डिलीट करै छथिन, पाप के धो दै छथिन। हमरा में जे पाप छै, हम पाप केने छियै, ओहि पाप के धोए वास्ते भगवान दुख दै छथिन, भगवान दंड दै छथिन, भगवान विपत्ति दै छथिन। भगवान कोनो भाव कहलखिन भगवान के कोनो भाव से भजन करबै, नाम जपबै, कथा सुनबै, कोनो भाव से अहाँ भगवत धाम के प्राप्ति करा देबै। तस्माद वैरानुबंधेन, तस्माद वैरानुबंधेन निर्वैरेण भयेन वा अस्नेहात् कामेन वा युञ्जात् कथं दीक्षते पृथकः। सुखदेव जी काल परीक्षित आ सुखदेव जी नारद जी कहल युधिष्ठिर के दरबार में जे युधिष्ठिर अहाँ के मस्यूद भेल शिशुपाल और दंतवक्र दुनू भगवान के पारखद जय और विजय वैकुंठ के द्वार पर में, वैकुंठ के द्वार पर में जय और विजय शिशुपाल और दंतवक्र अहाँ के मस्यूद भेल। सनकादिक ऋषि श्राप दऽ देलखिन, जाहि चलते हिनका 3 जन्म में दैत्य बनऽ पड़ल, हिरण्यकश्यप और हिरणाक्ष। पहिला जन्म हिरण्यकश्यप हिरणाक्ष पहिला जन्म। हिनका वध करबाक वास्ते भगवान बराह और नरसिंह रूप धारण कऽ गेला। दोसर जन्म रावण और कुंभकर्ण के रूप में हिनकर वध भगवान श्री राम के। तेसर जन्म शिशुपाल दंतवक्र के रूप में भेल, भगवान श्री कृष्ण एकर वध कयल। 3 जन्म में अपना सेवक के सेवक दंतवक्र शिशुपाल जय और विजय वैकुंठ के द्वार पर सेवक के कल्याणार्थ भगवान भगवान के कष्ट भेलनि कि भक्त के कष्ट भेलै? भगवान के कष्ट भेलनि। वैकुंठ छोड़ि कऽ, साकेत छोड़ि कऽ भगवान के पशु बनऽ पड़लनि, मनुष्य देह धारण करऽ पड़लनि, रोने बने बौआ पड़लनि। एक नहि, अनेक उदाहरण। नारद जी कहल युधिष्ठिर, एक नहीं अनेक उदाहरण। जे काम क्रोध द्वेष भय और स्नेह, काम क्रोध गरिएबा के तो भगवान के गरीब मन सके रहल छै, झगड़ा करबा के तो भगवान से झगड़ा करू, प्रेम करबा के तो भगवान से प्रेम करू, लेब देब करबा के तो भगवान से लेन देन करू। ई दुखिया संसार से लेन ली तो दुखे टा दे। ई संसार से तऽ दुखिया छै, दुखिया संगे अहाँ लेनदेन करब, अपेक्षा करब, दुखे टा दे। ताहि दुआरे भगवान में मोन लगेबे, काम सँ, क्रोध सँ, द्वेष सँ, डर सँ, प्रेम सँ हुनका प्राप्त कऽ लेबै। गोप्यः कामाद भयाद कंसो द्वैका चादयो नृपात् संबंधाद वृष्णेय स्नेहाद्वयं भक्तया वयं विभो। नारद जी कहल युधिष्ठिर, ब्रज के जो गोपी श्री कृष्ण के प्रेम से ध्यान केलकै, प्रेम से भजन केलकै, कंस डर से, ध्यान देबै, कंस भय से शिशुपाल और दंतवक्र आदि राजा द्वेष भाव से, जलन भाव से, आ जदुवंशी जदुवंशी पारिवारिक संबंध में भतीजा छी, बेटा छी, पोता छी, नहि छी, पारिवारिक संबंध निभा कर। और युधिष्ठिर अहाँ लोकनि प्रेम से आ हमरा लोकनि भक्ति से भगवान के प्राप्त कऽ लेलहुँ। नारद जी कहै छथिन, तात्पर्य एते जते काल हम बजलहुँ, भगवान समदर्शी के नहि समदर्शी, दैत्य के किया पक्ष लै छथिन, देवता विषम दृष्टि दै छथिन, देवता के किया पक्ष लै छथिन, ताहिमे जते हम बजलहुँ ओकर तात्पर्य ई भेल जे कोनो प्रकार अपन मन कोनो प्रकार दुश्मन बेसी याद पड़ै छै, हित जे रहै से कम याद पड़ै छै। तऽ गैर पढ़ै संसार दुखिया के गैर पढ़ि कर की हैत? गैर तऽ पढ़ू भगवान के, खुल्लम खुला मन से कहि रहल छै। गैर पर मने कोनो प्रकार अपन मन गैर पढ़बै तऽ मन भगवान में लागि जायत ने। भगवान के मन चाही हमरा संसार के, हमरा परिवार के हमर तन चाही, हमरा समाज के हमर धन चाही, लेकिन भगवान के हमर तन नहीं चाही। ई महकाला मल मूत्र से भरल ई शरीर ई भगवान ले छै? भगवान के हमर मन चाही, लेकिन हम तनो देलिए घरे में, धनो देलिए घरे में, मनो दो देलिए घरे में। शरीर के सजेलिए भरि दिन में 3 बेर के सजबै छियै नहि। जकरा शरीर याद पड़तै तकरा भगवान याद पड़तै, कहियो संभव छै? एखन कथा में छियै तऽ अहाँ घर में नहि ने छियै। एखन कथा पंडाल में अहाँ बैसल छियै, अहाँ घर में नहि छियै। मोन भेलै घर में तऽ शरीर के हम सजोलिए आ प्राण के बाजी लगा कऽ रुपैआ अरजलिए। ओ तन और धन जहन भगवान में आ संत गुरु में लगते कि मोन अरे रे चल जेते। की बुझलिए? शरीर के सजोलिए आ प्राण के बाजी लगा के रुपया कमेलिए। ओ तन से अगर सेवा हेतै, झाड़ू लगौते, पोता लगेते, बर्तन मजते, शतरंजी बिछेते, तैयारी करते, श्रोता के बैसे के व्यवस्था करते, ओहिसँ की हेतै? शरीर लगलै तऽ जे आवश्यकता हेतै धन लगा देतै, आ धन लगा दे तन और धन लगतै कि मोन अनेरे भगवान में चल जेतै। ध्यान दिया, मोन अनेरे भगवान में चल जेतै। एहिठाम तऽ भगवान के दे भगवाने वस्तु भगवान के दे में थरथरी भए छै, नहि देल होइ छै, राखि लै छै। ताहि दुआरे तात्पर्य ई भेल जे कोनो प्रकार अपन मोन भगवान में तन्मय केलासँ भगवान प्रसन्न भऽ जाइ छथिन। हमरा संसारी लोक के चाही हमर वाणी, हमर व्यवहार, आ भगवान देखै छथिन हृदय। भगवान हृदय देखै छथिन। संसार लोक के चाही हमर शरीर, संसार लोक के चाही शरीर से बहराल धन, भगवान के धन नहीं चाही, भगवान के शरीर नहीं चाही, भगवान के चाही अहाँ के मोन। अहाँ मोन भगवान के दै छियनि, तनो देलियै घरे में, मोनो धनो देलियै घरे में, मोनो देलियै घरे में। युधिष्ठिर पुछलखिन जे सरकार, हिरण्य कश्यप अपना प्रिय पुत्र प्रहलाद से, ओ तो भक्त रहे ने, हुनका से दुए किया गेल। प्रहलाद दैत्य कुल में रहे, फेर ओ भगत केना भऽ गेलै, भगवान मय केना भऽ गेलै। नारद जी कहलखिन युधिष्ठिर, भगवत करोद दुई खंगा दुर्बद मनु स्मरण। हिरण्य कश्यप अपना भाई हिरणाक्ष के वध के कारण भगवान विष्णु से देख रखल, भगवान विष्णु से देख रखलक, बदला लेबाक वास्ते घोर तपस्या क क अमृत प्राप्त करबाक वास्ते वन में चल गेल। मंदराचल के कंदरा में औंठा के बल पर ठाढ़ भ क हिनका तपस्या शुरू कऽ देलक। देवता के बढ़िया समय भेटलै, ओ हिरण्यकश्यप दैत्य के राजधानी में प्रवेश कऽ कऽ खूब लूटपाट कयल। एने एना बुझल जाय, छठम स्कंद के कथा के सुनि कऽ परीक्षित महाराज कहलखिन, सातम स्कंद के कथा छै, छठम स्कंद के कथा सुनि कऽ परीक्षित महाराज कहलखिन, प्रभु भगवान के तो सब जीव के समदृष्टि से देखै छथिन, सब जीव हुनके बनायल छनि, फेर ओ देवता के पक्ष किया लै छथिन। सुखदेव जी कहलखिन, भगवान अज छथिन, जे जन्म नहीं लिया ओकर नाम भेलै अज। अव्यक्त छथिन, जे देखल नहीं जाए, प्रकृति से परे छथिन, सतोगुण रजोगुण तमोगुण से माया के नाटक करै छथिन। ई जे नाटक भऽ रहल है आत्मा के नहीं छै, प्रकृति के छै। तीनू गुण के वृद्धि एक संग नहीं भऽ सकैया। सतो गुण के वृद्धि होइ छै तऽ देवता के जय जयकारी होइ छै, कथा सत्संग सेवा के इच्छा होइ छै। ध्यान दे, रजोगुण के वृद्धि से खूब खाय पीबी ओढ़ी पहिरी ओकर वृद्धि बढ़ै छै, और तमोगुण में मार काट धार झगड़ा लड़ाई करे के इच्छा होइ छै। भगवान देवता के पक्ष किया लै छथिन? अहाँ के एहि कथा से जे हम कथा सुनबै छी पता चलि जायत। नारद जी कहै छै युधिष्ठिर से, जहन युधिष्ठिर राजसी यज्ञ केलखिन, ओहिमे श्री कृष्ण के द्वारा शिशुपाल के वध कयल गेलै, हुनकर शरीर से प्राण निकललै, शिशुपाल के शरीर से ज्योति निकल के श्री कृष्ण के शरीर में चरण में लीन भऽ गेल। ई देख कऽ युधिष्ठिर महाराज पूछऽ लगलखिन नारद जी सँ जे अहो अद अद्भुतं हज्जेत दुर्लभे कान्ति नामपि वासुदेवे परे तत्ते प्राप्त से यश विदुखयः। देवर्ख नारद, एकांत सेवी संत के भगवान प्राप्त नहीं होइ छथिन। बड़का बड़का जे संत सेवी महात्मा छथिन, संत सेवा से भगवान, ध्यान दो, संत सेवा वैष्णव सेवा से भगवान प्राप्त होइ छथिन। कलयुग में साध रूप हरियाप है, कलयुग में साध रूप हरियाप है, पावन परम पुराण मेटे दुविधा जीव की सब विधि करि कल्याण। कलयुग में वैष्णव के रूप में भगवान, लेकिन वैष्णव ई बात बुझै छै क्या? तऽ सत्संग के अभाव छै, खान पान आ रहा, ध्यान दिअ, संग ठीक नहीं छै। माने कलयुग में साध रूप हरियाप है, साधु के रूप में भगवान रहले छथिन, साधु के रूप में वैष्णव रहले छथिन, लेकिन क्या टा वैष्णव ई बात बुझि रहल छै? ठाकुरे र ठाकुर शर्मा, ठाकुरे र ठाकुर आमार वैष्णव गोसाई कली भग ताराइते अर के नहीं। कलयुग में भगवान के भगवान छथिन वैष्णव, लेकिन ई वैष्णवो के ई बात बुझऽ पड़तै, हम एते पावर में छी, हमें ओहन आचरण चाही, हमर ओहन व्यवहार चाही, हमर ओहन वाणी चाही। हमरा वाणी से अगर ककरो दोसर के दुख भऽ गेलै, कष्ट भऽ गेलै, ओ हिंसा छियै। भाला भोकनाइ आ कोदारि से काटि देनाइ वएह टा पाप, वएह टा हिंसा नहि छियै। ध्यान दिअ, हमर वाणी से अगर दोसर के कष्ट भऽ गेलै, बस ओहो हिंसा छियै। देवर के संत के भगवान के प्राप्त भेल शिशुपाल के सदगत के नाम हो गेलै। जे शिशुपाल जिंदगी भरि भगवान के गरिएलक ओकरा सदगत के नाम भेलै। पापी बेन के संत के प्रति वैष्णव के प्रति कुभाव भेलै, नरक में जा पड़लै। वैष्णव के प्रति बेन के विषम दृष्टि भेलै, ओकरा नरक जा पड़लै। नारद जी कहलखिन युधिष्ठिर सुनु, गोप्यः कामाद भयात कंसो दुइखा चैरादियु नृपा संबंधादि कृष्ण स्नादि भक्त्या वयम देवु। जे भगवान के ध्यान दे, जे भगवान के जय भाव से भजते, अहाँ दिस हम ताकब तऽ हमरा ताकब, हम अहाँके बेन देब तऽ हमरा बेन देब, हम हकार देब हम हकार देब। तऽ भगवान के जय भाव से भजन करते भगवान ओकरा ओही प्रकार प्राप्त हेतै। जे यथा मां प्रपद्यन्ते गीता में लिखल छै। गोपी भगवान के प्रेम से, कंस डर से, शिशुपाल आदि राजा द्वेष से, यादव वंशी रिश्तेदारी से, आ नारद जी कहल युधिष्ठिर अहाँ लोकनि स्नेह से, हमरा लोकनि भक्ति से भगवान के प्राप्त कऽ लेलहुँ। शिशुपाल द्वेष करै छल, भगवान के जिंदगी भरि गरियबै छल। अतः जै प्रकार भमरा द्वारा ध्यान देबै, ई बात सब बुझैत याद कर, घर पर भमरा लगा दै छै माटि, गिलका माटि जाकर दिवाली, जै प्रकार से भमरा दीवाल में बनायल गेल छिद्र में बंद जे की ओकरा पर लोल मारै छै, चोट मारै छै, द्वेष और भय से भ्रमण के स्मरण करे भ्रमर भऽ जाइए, भ्रमर भऽ जाइए। श्याम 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 रटत राधा श्याम भई, श्याम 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 रटत राधा श्याम भई, पूछत फिरत सखियन सौ कुंजन में राधा कहाँ गई। श्याम श्याम रटैत रटैत राधा रानी श्याम सुंदर कृष्ण बनि गेलखिन। आब सखी सब सब पूछै छथिन गोपी सबसँ जे श्याम सुंदर कृष्ण कतऽ गेला, श्याम सुंदर कृष्ण कतऽ गेला, राधा कतऽ चलि गेलखिन। शिशुपाल द्वेष करबाक कारण भगवान के जिंदगी भरि गरिएलक, श्री कृष्ण के रूप के प्राप्त केलकै, सायुज मुक्ति भऽ गेलै, भगवान के चरण में ओकरा स्थान भेट गेलै। ध्यान दे, माने भगवान में लीन भऽ गेल। तैं कहलहुँ जे जिंदगी भरि जे गरिएलकै से भगवान में लीन भऽ गेल। तऽ झगड़ा करबाक अछि भगवान से नहि झगड़ा के, ई दुखिया संसार दैत तोरी के, ई तऽ अपने कतऽ ने धन ला टका ला मान ला सम्मान ला कतऽ ने हाथ जोड़ैया कतऽ ने माथा झुकबैया, पागल बनल। ई दुखिया संसार धन टका मान सम्मान ला पद प्रतिष्ठा ला समय पर भोजन नहि ले, समय पर नींद नहि ले, कतऽ भेटत? तऽ बिना दुनू वैकुंठ के द्वार से धरती पर कीदृशः सापो हरिदासानि दर्शन, कहलखिन जे भगवान के अनुचर के ब्राह्मण श्राप किया देलखिन। भगवान आदि नारायण परमात्मा के द्वारपाल ओकरा ब्राह्मण सनकादिक श्राप किया देलखिन। नारद जी कहलखिन एक बेर ब्रह्मा के पुत्र, ध्यान दे, ब्रह्मा के पुत्र सनकादि घुमैत घुमैत भगवान के दर्शन करबाक वास्ते वैकुंठ के द्वार पर पहुंच गला। जखन सातम दूरी पर गेलखिन, सातम फाटक पर गेलखिन सनकादिक, हिनका अवधूत भेषधारी जे सनकादिक सदैव 5 वर्ष के रहे वाला जय विजय 3 बेर हिनका प्रयास केलो पर भगवान के दर्शन के वास्ते भीतर नहीं घुस देलकन, भीतर नहीं घुस देलकन वैकुंठ में। तखन सनकादिक मुनि श्राप देलखिन, कुंठा इति वैकुंठ, जेठमा कपट नहीं हो ओ भले वैकुंठ। त तू हमरा भगवान के दर्शन में बाधा करे छा, तू भेदभाव के व्यवहार करे छा, ना भेदभाव त नहीं हेबाक चाही भगवान के द्वार पर। सनकादि कहै छथिन तू हमरा 3 बेर भगवान के दर्शन में रोकल, जे कथा में बाधा करते, सत्संग में बाधा करते, कथा सुनो दे में बाधा करते, ओकरा राक्षस बनऽ पड़ते। देख ली भगवान के द्वार पर लोग में रहे वाला वैकुंठ के द्वार पर सनकादिक श्राप दे 3 बेर असुर जन्म तोरा जा पड़तो। तीन बेर असुर जोन में जय विजय कानऽ लागल। सनकादिक लग कहलक, बाबा हमरा से गलती भऽ गेल। सनकादिक कहलखिन, श्राप तऽ दैये देलियै, ओ तऽ भोगऽ पड़तौ, लेकिन हमरा लग जे सौदा है से देबो ने। हमरा लग छथिन भगवान, हमरा लग छथिन भजन, हमरा लग छथिन सत्संग। के सनकादिक, जे दुकान में जे सौदा छै से ने अहाँके देत। कहलखिन, तू पर बड़ प्रार्थना केला, कोन छै श्राप तो दऽ देलियौ, तीन जन्म में भगवान के द्वारा तोहर बद, माने श्राप देलियौ राक्षस बनमे, लेकिन भगवान के प्राप्ति हेतौ, आ तेसर जन्म के बध के बाद तोरा फेर वैकुंठ के द्वार प्राप्ति भऽ जेतौ। नारद जी कहलखिन, युधिष्ठिर, वही समय भगवान एतबा गप होइया कि गेट पर भगवान वैकुंठ से गेट पर पहुंच गेलखिन। ऋषि से भगवान क्षमा मंगलखिन जे हमारी सेवक द्वारपाल अहाँ के अपमान केलक, हमरा दर्शन में बाधा केलक, ई हमर सेवक छी ने, हमर शर्मा छी ने, हमर शिवन छी ने, ई जे ककरो एखन अपमान करतै तो हम अपमान कऽ देलियै। भगवान शंकादिक से माफी मंगलखिन। जय विजय कहलखिन, हम श्राप के तऽ कम नहि कऽ सकै छी। जय विजय से भगवान कहलखिन, जी ब्राह्मण के द्वारा देल गेल कुपित भऽ कऽ श्राप देलनि, पावर हमरा अइ, लेकिन हम कम नहि कऽ सकै छी, हम नहि कम कऽ सकै छी एकरा। कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम, हमरा मेटा नहि सकै छी, किंतु तीन जन्म में अहाँ के बद्ध करबाक वास्ते हम अवतार ले वैकुंठ छोड़ि कऽ। ध्यान दिअ, भगवान कहलखिन शंकादिक, जय विजय, अहाँ जे राक्षस बनब तकरा मुक्त हम नहि कऽ सकै छी कि अपना मनक श्राप है अहाँके, लेकिन हम अहाँके अवतार ले। हे युधिष्ठिर, नारद जी कह, वह जय विजय प्रथम जन्म हिरण कश्यप नरसिंह अवतार लऽ कऽ भगवान मारि देलखिन। बहुत को बुझले हाथ याद पारि दै छी हम, हमरा बात से याद पड़ि जात ने। पहिला जन्म हिरण कश्यप नरसिंह अवतार लऽ कऽ मारलखिन, दोसर हिरणाक्ष 12 अवतार लऽ कऽ मारि देलखिन, आ दोसर जन्म में रावण और कुंभकर्ण एकरा भगवान राम के रूप में मारलखिन। तेसर जन्म शिशुपाल दंतवक्र श्री कृष्ण द्वारा ओकरा बद्ध भेलै, ओकर कल्याण भऽ गेलै। राम मने हिरणाक्ष हिरण कश्यप 12 और नरसिंह बनि कऽ मारलखिन, नहि उद्धार भेलै। राम बनि कऽ मारलखिन, नहि उद्धार भेलै। जहन कृष्ण बनि कऽ मारलखिन, पकड़ि लेलकै, वैकुंठ के द्वार पकड़ि लेलकै, कल्याण भऽ गेलै। एहि क्रमसँ जहन भगवान हिरणाक्ष के 12 रूप में आबि कऽ मारि देलखिन, हिरणाक्ष के 12 रूप धारण कऽ मारलखिन, तऽ ओकर स्त्री हिरणाक्ष के, जकरा आँखि में सोना के वास हो, जकरा आँखि में खाली धोने टा बुझाय, धन जे छै से धोने, ओकरा कहलकै हिरणाक्ष। हिरण्य माने सोना, यक्ष माने आँखि। जकरा आँखि में खाली धोने पर चोट छै ओ भेल हिरणाक्ष। समाज भाषा छै भागवजी। राधे राधे। हिरण कश्यप जे खाली सोना के जमा करे पर लागल है, धन के जमा करे पर लागल है, कानऽ लगलै। हिरणाक जे मरलै ओकर स्त्री आ माय कानऽ लगलै। तर हिरण कश्यप आबि कऽ धैर्य देलकै, अहाँ जकरा वास्ते कहि रहल छी ओ तऽ वापस नहि आबि सकैया, ओ आपस नहि आबि सकैया। हिरण कश्यप कहैया, नित्यं आत्मा मया शुद्धा। इएह छियै ब्रह्म ज्ञान। दुश्मनों के ब्रह्म ज्ञान रहै छै। की कहिए हिरण कश्यप अपना भावो के, अपना माय के किया करै छै? वास्तव में आत्मा नित्य छै, जे बजै छै ओ मरे नहि छै, ओ जन्मे नहि छै, विनाश रहित छै, निर्दोष छै, सर्वव्यापक छै, सर्वज्ञ छै, शरीर इंद्रिय आदि सब भिन्न छै। ई शरीर इंद्रिय से भिन्न छै आत्मा जे बाजि रहल है। ई अपन अविद्या से सुख दुख आदि गुण के ग्रहण कऽ कऽ लिंग शरीर धारण करिए। हे माता, हिरण्यकश्यप कहिए हिरणाक्ष से मरला बाद, हे माता, रुखा भान हुनकर नाम छै। हिरण्यकश्यप के my के नाम छै रुखा भान। बातान से जीर्णा यथा विहाय नामान गृह्णाति नरूपराणि। गीता से दोसर अध्याय 22म श्लोक। तथा शरीरा विहाय जीर्णा ज्ञानानि संजाति नवान देहि। हिरण्यकश्यप अपना माय के भावो के कहिए, जै प्रकार मनुष्य पुरना वस्त्र के त्याग कऽ कऽ नया वस्त्र धारण करैया, ओही प्रकार आत्मा जे बजैया, जे सुनैया, पुरना शरीर के छोड़ि कऽ नया भौतिक शरीर, मरे वाला शरीर के धारण करैया। हिरण्यकश्यप कहल अपना माय सँ, भावो सँ, हे माता, हिरणाक्ष के जे शरीर प्राप्त भेल छलै, ओ शरीर तऽ अहाँके अछि सामने। मरलाहा शरीर रहिते छै ने, प्राण ने चल जाइ छै आ मरलाहा शरीर सामने मे नहि रहै छै। तऽ जकरा अहाँ प्यार केलियै, दुलार केलियै, खेलेलियै, धुपेलियै, जे शरीर संगे रहलियै, वएह शरीर तऽ पड़लै सामने, लऽ ने लिअ। आ जे एहिमे से गेलै, तकरा कहियो देखलियै? एखन जे बजै छै तकरा केओ देखै छै? जे सुनै छै देखै छै? से हिरण्यकश्यप कहिया जे प्रगट सुतन तब आगे शोभा, प्रगट सुतन तब आगे शोभा, जीवनीत कही लगी तुम रूबा। हे माता, जीव एहि माया के वशीभूत भऽ कऽ, भ्रमित भऽ कऽ अपना लक्ष्य से भटक जाइए, अपना उद्देश्य से भटक जाइए, अपना ध्येय से भटक जाइए, माया के वशीभूत भऽ कऽ। हे माता, रुखा भान उसी नगर देश में सुजज्ञ नाम के राजा रहे। भाय मरि गेलियै, स्त्री ओकर कनै छै, माय कनै छै, ते बड़ा बुझा रहल छै। युद्ध में शत्रु मारि देलकै, स्त्री पुत्र सब बैस कऽ कानऽ लगलै। हुनकर कन्नाइ देख कऽ जमराज छोट बालक के रूप बना कऽ आबि कऽ श्मशान घाट में कहऽ लगलै, अबला इंद्री के द्वारा हुनका विषय के जाने वाला आत्मा के शरीर से पृथक सचेतन दुखी होय वाली आत्मा के लिंग शरीर के विमान छूट गेला पर हुनकर दशा बदल जाइ छै। सुख दुख गुण के कार्य के सत्य माननाइ व्यर्थ छी। आत्मा अनित्य छै। एहन जाने वाला पुरुष मृत प्राणी के वास्ते सुख नहीं करे। एहिमे से आत्मा नहि, ओ तऽ मरे नहि छै। ई शरीर ने छोड़ि देलकै, शरीर छोड़ि देलकै। ताहि दुआरे हजारो वर्ष तक अहाँ कनैत रहब, एहि मरलाहा शरीर में चिपकल रहब, कनैत रहब, तैयो अहाँके पति वापस नहीं होता। एक दिन सबके यह दशा हेतै। जे आइ गेलै ओकरा लए अहाँके अपना लए ने कानू। जे गाँव ई गेलै, तही गाँव अहाँके जाय पड़त। एहि प्रकारसँ सबके समझा बुझा कऽ हिरण्यकश्यप अपना सेवक के आदेश दऽ देलकै जे विष्णु हमरा भाय के मारि देलक। अपना सेवक के आदेश देलकै जे संत और भक्त के सता, माने सज्जन के सता, दुर्जन के आदेश दऽ देलकै हिरण्यकश्यप जे सज्जन के सता, हम अजय बनि जायब। एहन विचार कऽ कऽ मंदराचल पर्वत पर तपस्या करऽ चल गेल हिरण्यकश्यप। केना तपस्या के? हिरण्यकश्यप जे तपस्या केलकै, आइ तक नहि केओ केलकै, ने आगू करतै। एक पैर के औंठा पर ठाढ़ भऽ गेलै, तपस्या केनाइ शुरू केलकै, शरीर पर दीमक लागि गेलै। हिरण्यकश्यप के तपस्या से संसार में उत्पात शुरू भऽ गेलै। की उत्पात भेलै? समुद्र खौलऽ लगलै। समुद्र में एखन भाप चलि रहल छै। एखन ने भरि दे कपड़ा, भरि दे भोजन, भरि दे दवाइ, भरि दे घर भेटैया, सुखी छी? सुखी नहि छी। हिरण कश्यप के जे अत्याचार बढ़लै तऽ समुद्र सँ भाप उठऽ लगलै। एखन समुद्र सँ भाप उठनाइ शुरू छै। ओ जे न्यूज सुनैत हैब आ पढ़ैत हैब से सब बुझैत हम नहि। अथी केओ समाद कहि दैया, मोबाइल पर मे केओ भगत जे गपशप करऽ लगैया, ओ कहि दैया। वएह भाप उठलैया, उम्हर से घुमैत आबि रहल छै, जकर एते गर्मी आ एते कोनो बरखा, कोनो बिहाड़ि, कखनो तूफान भऽ रहल है। तपस्या केलकै, शरीर में दीमक लगलै, संसार में उत्पात भेलै। उत्पात की भेलै? समुद्र खौलऽ लगलै, पृथ्वी में कंपन भऽ गेलै, भूकंप हुअ लगलै। ओकरा कपार से भाप निकलै छै, नीचा के लोक के जरबऽ लगलै, आकाश में तारागण छिन्न भिन्न भऽ गेलै। हिरण्यकश्यप के तपस्या के प्रभाव से, भयंकर तपस्या देख कऽ, हिरण्यकश्यप के भयंकर तपस्या देख कऽ ब्रह्मा जी ओकरा लोग में आबि कऽ कहलखिन, पुत्र, हम अहाँ के तपस्या से प्रसन्न छी। उत्तिष्ठ उत्तिष्ठ भद्रं ते तपः सिद्धो असि कश्यप वरदो अहमनु प्राप्तो प्रियतामि विप्सो वरः। कश्यप पुत्र, उठो। ब्रह्मा जी कहै छथिन, हम अहाँके तपस्या सँ प्रसन्न छी, तपस्या पूरा भेल, हम अहाँके वरदान देमऽ आबि गेलहुँ, अहाँ वरदान हमरा सँ मांगि लिअ। मृतक जिया बन गिरा सुहाई, श्रवण रंद होई उर जब आई। मृतक जिया बन गिरा सुहाई, श्रवण रंद होई उर जब आई। हृष्ट पुष्ट तन भय सुहाये, मानहु अबहि भवन ते आये। हृष्ट पुष्ट तन भय सुहाये, मानहु अबहि भवन ते आये। हिरण्यकश्यप ब्रह्मा जी अपना वाहन पर सवार ई बात कहलखिन। हिरण्यकश्यप विनती करऽ लागल। नमः आद्याय बीजाय ज्ञान विज्ञान मूर्तये, प्राणेन्द्रिय मनोबुद्धि विकारे व्यक्त वियुगे। हे प्रभु, हिरण्यकश्यप कहिए मंदराचल पहाड़ पर में प्रभु ब्रह्मा सर, अहाँ सबसँ आदि छी, संसार के बीज छी, ज्ञान विज्ञान रूप छी, जे प्राण इंद्री मोन बुद्धि आदि विकार सँ काज रूप धारण करैया, अहाँ तऽ अंतर्जामी छी। ब्रह्मा जी से कश्यप कहिए, अहाँके बार बार हम दंडवत करै छी। यदि अहाँ हमरा वरदान देमऽ चाहै छी तऽ नान्तर बहिर्दिवा नक्तं मनसादपि चायुधे, नो भूमौ न परे मृत्युं नो नरे नो मृगैरपि। हमरा एहन वरदान दिअ, अहाँके संसारमे हमर मृत्यु नहि हेबाक चाही, किया तऽ हम कठिन तपस्या केलहुँ ने, तेँ हमरा एहन वरदान दऽ दिअ। सर्वजित दश सर्वालोकांश तीन महासुर देवासुर मनुष्य देन गंधर्व गरुड़ान। पत्थर पत्थर फरियाद नहीं सुनती किसी का, पत्थर फरियाद नहीं सुनती किसी की, मेहनत बेकार नहीं जाती किसी की। पत्थर फरियाद नहीं सुनता किसी की, मेहनत बेकार नहीं जाती किसी की। राधे राधे। नारद जी कहल, युधिष्ठिर सुनू, वरदान प्राप्त कऽ कऽ अपना भाय के मारि देलक विष्णु, ई स्मरण कऽ कऽ हिरण्यकश्यप देव दानव सारा दिशा के असुर विद्याधर मनुष्य गंधर्व ऋषि साँप सबके वश में कऽ लेलकै। ब्रह्मा के सृष्टि में मरण नहि हैत के ब्रह्मा द्वारा बनायल गेल तकरासँ हमर मृत्यु नहि हेबाक चाही। जे अपना प्राण के पोषण करे ओकर नाम छी असुर। असुर ककरा कही? असून प्राणान रक्त्यासुर, जे अपना प्राण के जे हमी सका सुख भऽ गेली। रावण के 10 टा मुँह रहे, 9 ने दशानन छै, मुँह नहि रहे, ओ दसो इंद्री से चाहे सुख सबटा हमी भऽ गेलै, क्या दशानन भेल। जे जीना है उसका भला जो दूसरों के लिए जिए, आ मरना है उसका भला जो अपने लिए जिए। सुखी हेबाके तो दोसर के सुख दियो, मान लेबाके तो दोसर के मान दियो, नहीं रे मान है। धान लेबाके तो खेब के पटबियो, खूब जोतियो, खूब कोड़ियो, खूब देखियो, खूब धान गहूम है, सएह होइ छै ने। माने लेना है तो देना सीखो, लेना है तो देना सीखो। तऽ जे अपना प्राण के पोषण करा अपन सुख ताका खाली ओ भेलै असुर। आ देवता गेलै ददा दिति देव, जे खाली दिया, जे दिया ओ भेलै जा देव, दै के प्रवृत्ति छै, बुझि जा देव वंश छियौ। सब अहाँके नहि ने दऽ सकैया, दै के आदत होइ छै। देनाइ जन्म जन्मांतर के पुण्य के फल छै जे अपना द्वारा अर्जित धन दोसर के दऽ देनाइ। ई देखौ पहले दिन कथा में कहने रहे, ई देखौ से नहीं है, कहला से नहीं है। और राक्षस जे केवल धने बढ़बे में लागल है, ओ भेलै राक्षस। असुर भेलै जे अपना प्राण के पोषण में लागल है। देवता भेलै जे खाली दिया जरा देव प्रवृत्ति छै। आ राक्षस भेलै जे केवल हमरा खूब धन बढ़ि जाय, दोसर जाय चूल्हा में तऽ चल जाय। वरदान पाबि कऽ स्वर्ग लोक में जाकऽ विश्वकर्मा द्वारा होय वाला सब क्रिया के बंद कऽ देलकै के हिरण्यकश्यप। इंद्र के सिंहासन पर बैस गेल, आदेश दऽ देलकै जे जेठमा ब्राह्मण के समाज हो के हिरण्यकश्यप अपना सेवक के जेठमा ब्राह्मण के समाज हो, गौशाला हो, वेद पुराण के प्रवचन होइत हो, सत्संग होइत हो, यज्ञ होइत हो, ओहि स्थान पर आगि लगा दे। ई आदेश दऽ देलकै। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। मोहन नैना आपके नौका के आकार, अरे जो इन नैनन बस गयो सूजन हो गयो पार। किया पिया इन नैनन में आ पिया इन नैनन में मैं पलक ढाप तोहे लूं कि न मैं देखूं गैर को, न तोहे देखन दूं। कि तुझे देख के दिल भरता ही नहीं, तुझे देख के दिल भरता ही नहीं, अब जाऊं कहाँ मैं सावरिया, अब जाऊं कहाँ मैं सावरिया, तुझे देख के दिल भरता ही नहीं, तुझे देख के दिल भरता ही नहीं, अब जाऊं कहाँ मैं सावरिया। गए पिया छोड़ गए दिल तोड़ गए, पिया छोड़ गए दिल तोड़ गए, मैं बन के फिरूंगी बाबरिया, अब बन के फिरूंगी बाबरिया, तुझे देख के दिल भरता नहीं, अब जाऊं कहाँ मैं सावरिया। तिरछी चितवन बाकी है अदा, तेरे नैन कटीले कजरा रे। तेरी चितवन बाकी है अदा, तेरे नैन कटीले कजरा रे। तिरछी चितवन बाकी है अदा, तेरे नैन कटीले कजरा रे। अब तेरे बिना जी लगता नहीं, अब तेरे बिना जी लगता नहीं, अब काहे सताए सावरिया, अब काहे सताए सावरिया। ओ पिया छोड़ गयो दिल तोड़ गयो, पिया छोड़ गयो दिल तोड़ गयो, पिया छोड़ गयो दिल तोड़ गयो, पिया छोड़ गयो दिल तोड़ गयो। मैं बन के फिरूंगी बाबरिया, मैं बन के फिरूंगी बाबरिया। मुरली की मीठी तानों पर दिल मेरा कन्हैया होने लगा। मुरली की मीठी तानों पर दिल मेरा कन्हैया खोने लगा। मुरली की मीठी तानों पर दिल मेरा कन्हैया होने लगा। अब वाके सुना दे बांसुरिया, अब के सुना दे बांसुरिया, अब मिल भी जाओ सावरिया, अब मिल भी जाओ सावरिया। सावन की मस्त बहारों में दिल रो रो कर मेरा तड़प रहा। सावन की मस्त बहारों में दिल रो रो कर मेरा तड़प रहा। ओ सावन की मस्त बहारों में दिल रो रो कर मेरा तड़प गया। मेरे नैना ऐसे बरस रहे, मेरे नैना ऐसे बरस रहे, जैसे सावन की हो बादरिया, जैसे सावन की हो बादरिया। तुझे देख के दिल भरता ही नहीं, तुझे देख के दिल भरता ही नहीं। अब जाऊं कहाँ मैं सावरिया, अब जाऊं कहाँ मैं सावरिया। ओ पिया छोड़ गयो दिल तोड़ गयो, पिया छोड़ गयो दिल तोड़ गयो, पिया छोड़ गयो दिल तोड़ गयो। अब काहे सताए सावरिया, अब काहे सतावे सावरिया, ओ अब काहे सताए सावरिया। सावरिया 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 सा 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 सावरिया। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। भक्त वत्सल भगवान की जय। हिरण्यकश्यप ब्रह्मा जी से वरदान पाबि कऽ स्वर्ग लोक में जाकर विश्वकर्मा के द्वारा होइवला जे कोनो क्रिया सबके सिद्ध कर देलक। ईश्वर युक्त इंद्र के भवन में जाकर रह लागल, सिंहासन पर बैस गेल। आदेश दऽ देलकै हिरण्यकश्यप जे जैठमा ब्राह्मण के समाज हो, जैठमा गौशाला हो, जैठमा वेद पुराण के प्रवचन होइत हो, यज्ञ होइत हो, ओहि स्थान पर सूट वारन बिना कहने आगि लगा दिया। जत्र जत्र दुजागावो वेदा वर्णाश्रमा किया तन तंग जनपद यात संदीपयत विशत। ओकर सेवक ओकर सेना एहिना करल जे आदेश देलकै राजा करल। माने एहन स्थित भऽ गेलै जे पृथ्वी पर धर्म कर्म करे वाला के, पृथ्वी पर धर्म कर्म करे वाला के तरह तरह के दंड देमऽ लगलै, तरह तरह के परेशानी भऽ गेलै। शुभ आचरण कतौ नहीं होई, देव विप्र गुरु मानन कोई। शुभ आचरण कतौ नहीं होई, देव विप्र गुरु मानन कोई। जही जही देश धेन दुज पावौ, नगर गाँव पुर आगि लगावौ। जही जही देश धेन दुज पावौ, नगर गाँव पुर आगि लगावौ। अतिशय देखि धर्म के ग्लानि, परम सभेत धरा कुलानी। अतिशय देख धर्म के ग्लानि, परम सभेत धरा कुलानी। पृथ्वी रसातल चल जायब, धसि जायब। एकर उपद्रव बर्दाश्त नहि भऽ रहल हिरण्यकश्यप। पृथ्वी की कयल, देवता के लग गेलखिन। देवता लोकनि मिलकऽ विचार करऽ लगला। बैठे सुर सब करें विचारा, कह पाइए प्रभु करिए पुकारा। देवता लोकनि मीटिंग कयल ब्रह्मा शंकर सहित, जे पृथ्वी देव विपत्ति में पड़ि गेलखिन, ई रसातल जा चाहे छथि, तऽ कतऽ जाकऽ भगवान के अनुनय विनय करी, कोन कार्यालय में जाकऽ आवेदन पत्र दियन, वैकुंठ जाय कि साकेत जाय कि गोलोक जाय, अयोध्या जाय कि वृंदावन जाय, कतऽ जाय? ई सब मीटिंग करऽ लगला देवता लोग। ओही सभा में बगल में बैसल शंकर बाबा रहथिन। ओ नाम जपैत रहथिन, भगवानक नाम। नाम प्रताप शंभु अविनाशी नाम जे जपै छथिन शंकर बाबा, राम राम, जाहि चलते शंकर बाबा मरे नहि छथिन। आ गणेश जी जे नाम जपै छथिन, ताहि दुआरे गणेश जी के प्रथम पूजा होइ छनि। सब कोनो पूजा पाठ करबै, नाम प्रभाव जान गणराउ, प्रथम पूजिय नाम प्रभाव। प्रथम पूजा गणेश जी के तैं भऽ रहल छनि जे नाम जपै छथिन। तऽ शंकर जी कहलखिन जे भगवान तऽ सर्वत्र छथिन, कतऽ वैकुंठ जायब, साकेत जायब, गोलोक जायब, भगवान सर्वत्र छथिन। प्रेमसँ जते चाहबै तते भगवान प्रकट भऽ। भक्तानुरोधात साकारो निराकारो निरंकुश। भक्त के अनुरोध पर निराकार निरंकुश भगवान साकार भऽ जाइ छथिन। आकाशवाणी हो गेलै। देवता लोकनि प्रार्थना केलखिन, आकाशवाणी भेलै जे देवता धैर्य राखू, धैर्य राखू। देवता, वेद, ब्राह्मण, साधु, धर्मसँ द्वेष करे वाला जल्दी से जल्दी ओकर पतन होइ छै। आकाशवाणी कहलखिन, वेदे गोकु विपरीत साधु धर्मे मयि च विद्येख सोपा आसु विनश्यति। पृथ्वी आकाशवाणी सुनि कऽ, भगवानसँ आश्वासन पाबि कऽ पृथ्वी किछु घबरायल रहै, शान्त भऽ गेलै। उम्हर संसार में धर्म के नाम पर हिरण्यकश्यप के तुति बाजऽ लगलै। धर्म के नाम पर हिरण्यकश्यप के तुति बाजि रहल है। हिरण्यकश्यप के ओहिठमा पत्नी कयाधु, हिरण्यकश्यप के चारिटा संतान, चारिटा पुत्र, संग आह्लाद, अनु आह्लाद, आह्लाद और प्रहलाद। हिरण्यकश्यप के चारिटा बेटा, प्रहलाद तो छोट। राधे राधे। जय गोपाल जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय। राधा रमन हरि गोविंद जय जय हिरण्यकश्यप के कयाधु महारानी के द्वारा चारिटा बेटा संग आह्लाद, अनु आह्लाद, आह्लाद और प्रहलाद। प्रहलाद सबसे छोट, ओ my के गर्भ में रहे तखने भगवान के गुणानुवाद के कथा सुन लेलक। My के गर्भ में रहे तऽ केना सुन लेलक? जखन हिरण्यकश्यप तपस्या में चल गेलै मंदराचल पर्वत पर में, तऽ गर्भवती कयाधु के इंद्र की केलखिन तऽ अपहरण कऽ कऽ लऽ जाय लगलखिन। जहन अपहरण कऽ कऽ लऽ जाइत रहथिन, रास्ता में नारद जी भेंट भऽ गेलखिन। नारद जी से वार्ता भेल। अंत में नारद जी ओकरा बुझौलखिन, इंद्र हुनका छोड़ि कऽ चल गेलखिन। कयाधु के छोड़ि कऽ जहन चल गेला, नारद जी की कयल तऽ कयाधु के अपना कुटिया पर रहल। तऽ साधु के ओहिठमा तऽ भगवत भागवत के चर्चा होइ छै, दोसर बातक चर्चा तऽ नहि होइ छै। साधु के ओहिठमा तऽ राम नाम लड्डू, गोपाल नाम घी आ कृष्ण नाम मिश्री तऽ घोरि घोरि पी। साधु लगले तऽ भगवते भागवत के चर्चा हेतै, दोसर बात के हेतै? जकर खेबै तकर ने गेबै, जकर मरबा तकर गीत, जकर खैयौ तकर गबियौ। ओहिठमा कयाधु नित्य कथा कीर्तन नारद जी के कुटिया में सुनैया। ओकर प्रभाव माय जे कथा सुनलकै, नीक आचरण रहलै, नीक व्यवहार में, नीक वाणी में, ओ गर्भस्थ बालक पर अगर असर पड़लै। गर्भ में जे बालक रहे ओकरा पर असर पड़लै। पिता हिरण्यकश्यप के तपस्या से जहन आपस एलै, फेर कयाधु के नारद बाबा के कुटिया पर से आपस अनलक। समय पर प्रहलाद जी के जन्म भेलै। पैघ भेला पर प्रहलाद जी शुक्राचार्य के बेटा संत और मर्ग के पाठशाला में दैत्य पद्धति के अनुसार शिक्षा प्राप्त करबा वास्ते जाय लगल। गुरु पुत्र प्रहलाद के शिक्षा देमऽ लगले। हुनका मोन पर कोनो गुरु जे पढ़बै छथिन पाइ कमाय वाला विद्या, ओकर असर कोनो प्रहलाद पर नहि पड़ि रहल, कोनो नहि। ओ भगवान के कीर्तन में लागल छथिन। एक दिन हिरण्यकश्यप प्रहलाद के अपना लग में बजेलकै जे बहुत दिन स्कूल में पढ़ला, की सब पढ़ला, सबसे नीक शिक्षा की प्राप्त केलक? जहन स्कूल से एलै, दरबार में प्रहलाद गुरुजी अनलखिन तऽ पादयो पतितं बालं प्रतिनद्दा शिखासुरा परिस्वजः चिरंगुरभ्या परमा माप निवृत्तम। ओ जहन प्रणाम केलकै हिरण्यकश्यप के प्रहलाद, तऽ देख के हिरण्यकश्यप आशीर्वाद देलकै और दीर्घ काल तक अपना भुजा में पकड़ कऽ छाती में सटा लेलकै अपना बेटा प्रहलाद के। बड़ा आनंदित भेल हिरण्यकश्यप। प्रहलाद से कहलकै, यारो प्रहलाद, गुरुजी जोरा जे पढ़ेलखुन ओहिमे सबसँ नीक तोरा की लगलो, कनि हमरा सुना दे। प्रहलाद कहलकै जे पिताजी, श्रवणं कीर्तनं विष्णु स्मरणं पाद सेवनं अर्चनं वंदनं दास्यं सख्यं आत्मनिवेदनं, इएह नौटा नवधा भक्ति पिताजी हम सिखलिए। एहिमे श्रवण के केलकै, कथा सुन कऽ कल्याण ककरा भेलै? परीक्षित के। कीर्तन कऽ कऽ कल्याण ककरा भेलै? सुखदेव जी के, नारद जी के। भगवान के स्मरण कऽ कऽ कल्याण ककरा भेलै? प्रहलाद के और ध्रुव के। भगवान के चरण सेवा कऽ कऽ ककरा कल्याण भेलै? लक्ष्मी के और केवट के। भगवान के पूजा कऽ कऽ ककरा कल्याण भेलै? पृथु के और कुब्जा के। भगवान के वंदना कऽ कऽ अक्रूर जी के, आ दास भाव में, सेवक भाग में हनुमान जी, सखा भाग में अर्जुन, आ आत्मनिवेदन के सब केलकै, तन मन धन के अर्पण केलकै बलि और जटायु भगवान के। ताहि दुआरे प्रहलाद स्मरणे तदंग भजने लक्ष्मी पृथु पूजने अक्रूर अस्तव वंदने कपिपति दास्य अतः सख्ये अर्जुन सर्वस्वांत निवेदने बलिर्भूत कृष्णाब्धिरेखांग परम। एतबा सुनेलाक बाद प्रहलाद कहिया, पिताजी, हमरा दिस अहाँ किया तकै छियै? हम कोनो बजै छियै? पिताजी, मानसकार सेहो नौटा भक्ति कहलखिन। रामचरित मानस में नौटा भक्ति कहल गेलैया। भगवान राम सो सबरी सपना मुँहसँ कहलखिन। नवधा भक्ति जे बजैया जे सुनैया, आत्मा के चाही परमात्मा, शरीर के चाही संसार। और भगवान जहन सबरी के कुटिया पर पहुंचलखिन, कहिया हिरण्य कश्यप से प्रहलाद जे भगवान राम कहलखिन जे प्रथम भगत संतन कर संगा, दोसरी मति मम कथा प्रसंगा। संत के संग क्या करू? प्रथम भगत संतन कर संग, पहला भक्ति छे सत्संग के नाय, संत के संग के नाय, ते संत के संग क्या करू? कथा सुनै ले, मात्र कथा सुनै ले। गुरु पद पंकज सेवा तेसर भगति अमान, चौथी भगति मम गुण गना करई कपट तजिगान। मंत्र जाप मम दृढ़ विश्वासा, पंचम भजन सुवेद प्रकाश। छठ दम शील विरत बहु कर्मा, निरत निरंतर सज्जन धर्मा। सातम सम मोहि मैं जग देखा, मोगिते अधिक संत कर लेखा। आठम यथा लाभ संतोखा, सब नहीं देखा पर दोषा। समम सरल सब सन चलहीना, मम भरोसही रस नदीना। नव महु जिनके एकम होई, नारी पुरुष सचराचर सोई। सो अति से प्रिय भामिन मोरे। प्रहलाद जे एहन बात कहलकै हिरण्यकश्यप के, हिरण्यकश्यप राधे राधे सुनि कऽ गुरु के पुत्र बुरा भला कह लगले, फटकार लगले संत और मर्क के। आ प्रहलाद के जे गोदी में रखने रहे ओकरा उठा के बेल जकाँ नीचा में पटक देलकै। और ओहि ब्राह्मण से कहिए, मास्टर से कहिए, संत मर्ग से जे ब्रह्म बंधु किमे तत्ते विपक्षं सता सता असारं रहतु बालो माँ मना दृष्ट दुर्मते। तू हमरा हमर अनादर क क दैत पद्धत से हमरा बेटा के नहीं पढ़ा क तू हमरा शत्रु के पक्ष ल क हमरा बेटा के तुक्ष ज्ञान द देला। तुक्ष ज्ञान भगवत भजन कर कहै छै त तुक्ष ज्ञान कहै छै के राक्षस के हिरण्यकश्यप। राधे राधे जे राक्षसी स्वभाव होइ छै, संत सत्संग कथा नाम में प्रियता नहीं। गुरु पुत्र कहै छथिन जहन बड़ फझेत केलकै हिरण्यकश्यप त संत मत कहलखिन राजा सँ जे हम अहाँ बेटा के किछु नहि सिखेलहुँ। नो मत प्रणीतं नो पर प्रणीतं सुतु बदते गतवेन्द्र शत्रु नैसर्गिक मतिरस राजन्यु कदा अस्ममान। ई अहाँके बेटा जे कहि रहल अइ एकर ई प्राकृतिक राधे राधे बुद्धि छै ने। ई बात हम एकरा सिखलियै ने दोसर केओ सिखलकैया। ई जे भजन करऽ कहिया से हम नहि, से एकर अपन निजी बुद्धि छियै, नैसर्गिक प्राकृतिक। गुरु पुत्र सँ एना सुनि कऽ प्रहलाद के मारबा के आज्ञा अपना सेवक के दऽ देलकै। संत और मर्ग कहऽ लगलै, दैत्यराज के सेवक ओहि प्रहलाद के हथियार से मारऽ लगलै, लेकिन मरि नहि रहल है। जहन प्रहलाद कहलकै विश्व सहित अस्माकु मयि चासु व्यवस्थित दैत्या अस्तेन सती नो नोकमंती धानि में। अरे दैत्य भगवान विष्णु अहाँ के शस्त्र में हमरा सर्वत्र दिखाई दै छै, अहाँ के अस्त्र हमरा पर असर नहीं कर रहल है। एहि अस्त्र में हम भगवान के देख रहल छियनि, तें हमरा असर नहीं करैया। अनेक दंड देलो पर जहन प्रहलाद नहीं मरले तो गुरुजी के लग में फेर छोड़ देलकै और कहलकै एकरा पर ठीक से अहाँ ध्यान राखब। दैत्यराज के पुरोहित प्रहलाद के मारबाक वास्ते एकटा राक्षसी के उत्पन्न कऽ देलकै। ओ कृत्या अग्नि के सामान प्रज्वलित हाथ में त्रिशूल लऽ कऽ प्रहलाद के छाती पर मारलकै, लेकिन ओ त्रिशूल वक्षस्थल के स्पर्श करते छाती में स्पर्श भले प्रहलाद के छिन्न भिन्न भऽ गेलै। किया? जकर रक्षक भगवान ओकरा के मारते, जकर रक्षक भगवान ओकरा के मारते। त सीमा की चापी सकही कोई तासु बर रखवार रमापति जासु। शंकराचार्य कहल जे आत्मा नाशवान छै। शंकराचार्य नो मे मृत्यु शंका नो मे जाति भेद पिता नैव मे नैव माता न जन्म नो बंधु नो मित्रं गुरु नैव शिष्यं चिदानंद रूपं शिवोहं शिवोहं। पाछू ओहि कृत्या के कृत्या की केलक? पुरोहिते के नष्ट कऽ देलक। जे कृत्या के उत्पन्न कऽ कऽ प्रहलाद भगवानक भक्त के मारऽ चाहलखिन, हुनके समाप्त पाछू स्वयं अपनो नष्ट भऽ गेल। जहन प्रहलाद पुरोहित के दशा देखलकन मास्टर के, ई तऽ मारल गेला। यदि हम आब प्रार्थना करै छथि, यदि हम अपना प्राण के हनन करे वाला प्रहलाद जी, जे हमरा मारे वाला के प्रति जो कोनो हमरा द्वेष नहीं हो तऽ हमर गुरुजी जिंदा भऽ जायत। ई कहि कऽ जहाँ हुनका शरीर में हाथ लगौलखिन के प्रहलाद, ओ जीवित भऽ गेला और कहऽ लगलखिन जे गुरु पुत्र संतमर प्रहलाद सँ जे दीर्घायु प्रति हतो बल वृद्ध समन्वित पुत्र पौत्र धनैश्वर्य युक्तो बस भभूतमः। अहाँ बड़ा दयालु छी। संतमर के कहै छथिन प्रहलाद, अहाँ बड़ा दयालु छी, हम अहाँके मारबाक उपाय केलहुँ। प्रहलाद, हम अहाँके मारैके उपाय केलहुँ, अहाँ हमरा प्राण दान दऽ देलहुँ, धन्य छी अहाँ। मोन किया नहि लगबै छी? प्रहलाद कहलकै, माँ कते पढ़बै? पोथी पर पर जगुआ पंडित भयानक होय, ढाई अक्षर प्रेम को पढ़े सो पंडित होय। माँ कते पढ़बै? जते गुरुजी पढ़ने छै ततबा कि ओहिसँ बेसी? नहि ओतबे। तऽ देखै छी पढ़लाहा के तऽ इएह हालत छै जे एक बेर हमर बाप हिरण कश्यप कहै छै संत और मर्क, तऽ हाथ जोड़ि कऽ 3 बेर कूदि जाइ छै। आगे माय, जहन पढ़लो लिखलो के हाथे जोड़ऽ पड़ै छै, माथे झुकबऽ पड़ै छै, तऽ हम भगवाने लग माथा किया नहि झुका? हम भगवान लग माथा किया नहीं झुकाब? हम करू कथी लए? माँ साधन धाम मोक्ष कर द्वारा, साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाई न जही पर लोक समारा। कांच किरत बदले से लेही, करते डारि परस मन देही। प्रहलाद कहल, माँ हे माता, प्रभु नाम ही संसार में सार है, बाकी सब असार है। माँ हे माता, प्रभु नाम, ध्यान दे, प्रभु नाम ही संसार में सार है, बाकी सब असार है। राम नाम सुखदाई भजन करो भाई, ये जीवन 2 दिन का। राम नाम सुखदाई भजन करो भाई, ये जीवन 2 दिन का। यह संसार झार और झांकर, आग लगे बर जाई। यह संसार कागज की नौका, बूंद परे गल जाई। माय के पेट से बाहर आबि कऽ ई जीव हम अहाँ कहै छियै कहाँ कहाँ कहाँ, ओ ओहि परमात्मा के खोजैया जे परमात्मा से वादा कऽ के आयल रहै, ते परमात्मा के खोजैया। धीरे धीरे जहन नमहर होइया तऽ माता पिता के स्नेह में माँ माँ कहाँ कहाँ आब भऽ गेलै माँ माँ। माता के बड़ा प्रसन्नता होइ छै जे बेटा हमर नमहर भेलै, बेटा संतान हमरा माय कहैया। माँ तू कहो मेरो लाल बरियो। माय कहै छै बेटा हमर बढ़ल है, जन्मदिन आइ 14 वर्ष भऽ गेलै, 15 वर्ष भऽ गेलै, 16 वर्ष भऽ गेलै, जन्मदिन मना रहल छै माय। काल कहै छै नहि गे बेटा बढ़लो नहि गे, गे बेटा घटलो गे। 100 वर्षक औरदा छलै। 15 बरस चलि गेलै, 85 ने रहलै गए। तऽ मात कहे मेरो लाल बढ़ियो, और काल कहे दिन रोज घटत है, 84 में जीव फिरे, दिन रात चले तत तत न गहत है। 84 के चक्कर में दौड़ रहल है, नदी के किनारे नहीं भेट रहल है। सुत बनतादि आदि स्वार्थ रत, अंत समय कोई करन गहत है। प्रहलाद जी अपना मैं से कह, राम नाम सुखदाई। माता जी इस संसार बड़ा विचित्र। ते सुत बनतादि आदि स्वार्थ रत, अंत समय कोई करन गहत है। व्यास कहे तुम राम भजो नहीं, संत कही छथि। व्यास कहे तुम राम भजो नहीं, जा सुंदर देह बदूभ जमत है। ई सुंदर जे देह एक दिन राख बनत, चाहे माटिक तर में जायब तऽ कीड़ा बनत, ऊपर में फेंक देत तऽ कुत्ता गिदड़ खाकर राधे राधे कऽ जायत। यह संसार कांटों की बारी, हवा चले उड़ जाई, कहत कबीर सुनो भाई साधो, की करू गुरु के शरणे जाई। जे गुरु नाम दलन, जे गुरु मंत्र दलन, तकर आधार से संत सेवा करे, हरि सुमरन कर भाई। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। प्रहलाद जी आब अपना स्कूलिया चटिया संगी सबके उपदेश करऽ लगल। प्रहलाद जी कहल कौमार आचरित प्राज्ञो धर्मान भागवता निह दुर्लभ मानुषं जन्म तदप दुर्मर्दन। अरे साथी लोग सुन, बुद्धिमान प्राणी के कर्तव्य छे जे बचपन से भगवान के भक्ति करी। कौमार आचरित प्रयाग 5 वर्षक अवस्था से बुढ़ारी में शरीर के भक्ति करना कि भगवान भक्ति करना, अभ्यास रहतो बचपन से। कौमार आश्रित प्रयाग औज मौज इलास विलास मान सम्मान दुकान अगर जवानी में तो भक्ति के आदत जवानी से करम पड़ते, वृद्धावस्था में भक्ति नहीं हो सके। अहाँ देह के भक्ति करबै कि भगवान भक्ति करबै? आ आदत जे रहत भक्ति करे के तऽ देहो में कष्ट तऽ राधे राधे होइत रहत। ताहि दुआरे भगवान के उपासना करक चाही। मानव शरीर अनित्य छै, लेकिन सब पुरुषार्थ के साधन छै। जे चाहबै से नौ मानुषार्थ श्रेष्ठता ही किंचित, मनुष्य से श्रेष्ठ देवता नहीं हो सके। लेकिन मनुष्य अपना के मनुष्य बुझाता है। कब हूँ कर करुणा नर देही, 83,99,999 में भटकैत जीव के देख कऽ भगवान के दया लागि गेल। भगवान कृपा कऽ कऽ देत ईश बिन हित स्नेही। उत्तरकांड बड़े भाग मानुष तन पावा, सुख दुर्लभ सद ग्रंथ गावा। भैया प्रहलाद जी कहल अपना संगी सबसे स्कूल में, भैया एहि संसार में सार छै केवल बंधु के नाम, एहि संसार में सार से अंधेर। भगवान शंकर कहल ब्रह्मवैवर्त पुराण में, यदा कदा यथा तथा तथैव कृष्ण सत्कथा मया सदैव गीयतां कृपा तुधि विदतां। हे बिहारी जी, हमरा पर में कृपा, शंकर बाबा हमरा पर कृपा करू, सदैव सतत हर हमेशा भगवत नाम और कथा हमरा कंठ से बहरैत रहे। क्या अहाँके कथा और नाम सत्य छै, अन्यथा सबटा मिथ्या छै। तऽ बड़े भाग मानुष तन पावा, सुदुर्लभ सब ग्रंथ गावा। एहि संसार में असार संसार में सार छै केवल भगवान के नाम। एहि संसार में 4 प्रकार के जीव होइ छै। प्रहलाद जी कहै छै अपना संगी सबसँ, अंडज 4 प्रकार के जीव, अंडज चिड़िया आदि जे अंडा से पैदा होइ छै ओ भेलै अंडज। ओकर बाद भेलै पिंडज, एहिमे जरायु माने झिल्ली में उदर से पैदा होय वाला मनुष्य और पशु। माय के पेट से एकटा पातर रहै छै बड़ा शरीर पर में, ओहिमे लिपटल माय के पेट से बढ़ै छै पशु और मनुष्य। तेसर भेलै स्वेदज, जे पसीना से पैदा होइ छै, ढील और लीक। तीन, चारिम भेलै उद्भिज, जे पृथ्वी के फोड़ि कऽ बहराइ छै, वृक्ष आदि। धरती में रोपि देबै तऽ फोड़ि कऽ बहरा जेतै ने, बाहर भए जाइ छै ने। तऽ अंडज, चारि प्रकार के जीव एहि संसार में, अंडज माने चिड़िया, पिंडज मनुष्य और पशु, स्वेदज, ढील और लीक, उद्भिद, पृथ्वी के फोड़ि कऽ बढ़े वाला वृक्ष। आ जीव अपना कर्म के अनुसार एहि तरहे चारू में घूमैत रहैया। हम अहाँ जेहन जेहन कर्म करै छियै, ओहि कर्म के अनुसार अंडज, पिंडज, स्वेदज, उद्भिद, जीवनाक एहिमे भ्रमण करैत रहैया। जखन पाप पुण्य जब समतौ होई, ईश कृपा नर तन लह सोई। प्रथम जीव जल माही आवे, जल ते बहुर अन्न में आवे। फिर मनुष्य अन्न जल में अबैया, जल से अन्न में अबैया। मनुष्य अन्न के खाइया, अन्न से रस, रस से रक्त, रक्त से बीज एक मास में बनै छै। आइ जे अन्न खेबै तकर 40 दिन में जाकर बीज बनतै। आ जखन जब जुगती तह दाने पावे, तय सब जीव गर्भ में आवे। तहनो माता के गर्भ में अबै, जल से अन्न में, अन्न से रक्त में, एहि तरह। और माय के गर्भ में अयला बाद 5 दिन प्रहलाद जी अपना संगी सबसे कहै छथिन, बुलबुलाकार भए छै। एक मास में मांस के पिंड जकाँ बनि जाइ छै, बैड जकाँ, बैड के आँठी जकाँ। आ दोसर मास में मुड़ी नीचा पैर ऊपर, एक तरफ मूत्राशय, एक तरफ मलाशय, दुर्गंध आबि रहल छै, ताहिमे लटकि रहल है। भगवान से प्रार्थना करै माय के पेट में, सरकार हमरा एहि नरक से बाहर कर दियौ, उल्टा लटकल छी, बड़ कष्ट होइया, एक तरफ मूत्राशय, एक तरफ मलाशय, दुर्गंध लागि रहल है, सरकार निकालू। नहीं रहो, तू कहि कऽ जाइ छ, हमर भजन नहि करै छ, सरकार एहि बेर नहि, नहि तू बड़ दगा दै छ, नहि एहि बेर एकदम नहि, एहि बेर अहीं के हम भजन करब, एहि बेर अहाँ के करब। पिता के अगर पराक्रम ज्यादा रहे छै तऽ पुत्र होइ छै, और माता के रज के अधिकता से बेटी होइ छै। बाहर आबि के जहन माय के बाहर से अबैया, माता पिता भाय बंधु के ममता में फंस कऽ भगवान से माय के पेट में कैल गेल वादा के बिसरि जाइए। की वादा? हम भजन करब, हम सत्संग करब, हम साधु सेवा करब, बिसरि जाइए। आगू बढ़ल, विवाह भऽ गेलै, स्त्री के मोहग्रस्त भऽ कऽ, स्त्री में ममत्व भऽ कऽ, स्त्री में ममता राखि कऽ माता पिता गुरु सबसँ नाता तोड़ि लैए। बात आब तऽ ओ गुरुएन जे कहतै से हेतै। आब ई गुरु की करतै, मरला बाद की हेतै के जाने। पुत्रदाता स्नेह के विषय में कहल गेलै है, लोह दारू में पासे पुमान बंधु विमंचते गरुड़ बनो। पुत्र दारामयी पासे पुमान बंधु न विमुंचते। ध्यान दे, लोहा और लकड़ी के बनल बंधन, लोहा और लकड़ी के बनल फाटक से बांधल पुरुष राधे राधे मुक्त भ सके। लोहा के फाटक में, लकड़ी के फाटक में बंद कऽ दिया, राधे राधे, लोहा और फाटक में बंद कऽ दिया तो ओ छुटकारा पाबि सके। ध्यान दिया, एक एक अक्षर भागवत के भगवान छथि, अक्षर अक्षर श्री कृष्ण, अक्षरार्थ राधा। मुक्त भऽ सकैया, किंतु स्त्री पुत्र के स्नेह रूपी बंधन में जे बन्हा गेल पुरुष, ओ कहियो छुटकारा नहीं पाबि सकैया। लोहई दारुमय पासई, लकड़ी और लोहा के फाटक में बंद पुरुष मुक्त भऽ सकैया, किंतु स्त्री पुत्र के स्नेह रूपी बंधन में, ममता रूप प्रेम में नहीं, प्रेम में नहीं, ममता रूपी बंधन में बांधल पुरुष कहियो मुक्त नहीं भऽ सकैया। कथा सुन कऽ मनन करिए। श्रवण से मनन के वास्ते। एना नहि, हम गेलियै सुनै लए, सुनि सुनि नहि दिअ, सुनि लिअ, श्रवण के मनन करी। अगर भागवत सही से सुन जाए, छोट पैघ, मूर्ख विद्वान, गरीब धनिक, बूढ़ जवान, सबके बुझेतै जे अलग अलग जे हमर जीवन के कथा छै। तऽ सुनऽ कहाँ चाहै छै लोक? जे एकर खाइ छै तकरा से नहि गोबै छै। जे ई भागवत लऽ कऽ जी रहल छै ओकरा भागवत अपना महत्व बुद्धि छै। ई तऽ सुननाहार धन्य छै जे सुनि दै छै, ओकरा महत्व बुद्धि नहि छै भागवत मे। ई पूजा करू ते जे पूजा लेते, तोरा पाइ के कोन काज छै? तोरा पूजा भऽ रहल छै, तोरा पाइ के कोन काज छै? ललच छै पाइ पाइ। अर्था है दे बहिश्चरा, भगवती सूती कहै छथिन, प्राणा धन जे छै, धन मनुष्य के बाहर विचरण करे वाला प्राणी छै। प्राण के बाजी लगा के धन अर्जै छै। धन अर्जे वास्ते टाइम पर नींद नहि लै छै। कदे तऽ कहलक 1 बजे राति में खेत जोतलकै, 1 बजे राति में धने अर्जे ला ने, प्राण के बाजी ने राति होइ छै विश्राम करे ला। माने शिकायत नहि बुझबै, शिकायत के से बात नहि कहि रहल छै। प्राण के बाजी लगा कऽ धन अर्जल जाइ छै। तें धन जे छै से मनुष्य के बाहर विचरण करे वाला प्राण छै। धन के तृष्णा के त्याग भला के कऽ सकैया? धन के चिंता, रामायण में लिखल छै जे चिंता साबिन को नहीं खाया, को जग जाही न व्यापी माया। चिंता सापिनी को नहीं खाया, को जग जाई न व्यापी माया। भक्त वत्सल भगवान की जय। संसार में प्राणी, संसार में प्राणी जी और इंद्री के आनंद के श्रेष्ठ माने। जी आंख कान नाक जी त्वचा, इंद्री सुख के श्रेष्ठ मानैया। रेशम के कीड़ा के जकां जै जाल के बुनैया ओही में फंसैया। के हम जकरे ला चोरि केलहुँ सएह कहलक चोरा। राधे राधे। अतः ध्यान देल जाय, संतान रूपी बेरी में जकरल कोनो जीव, संतान रूपी परिवार रूपी बेरी में, की कहने छलहुँ, लोहा और लकड़ी के फाटक में बंद ओहि फाटक के तोड़ि सकैया, लेकिन एहि संसार में स्त्री और पुत्र के मोह बंधन से छुटकारा नहीं पा सकैया। अतः संतान रूपी बेरी में, परिवार रूपी बंधन में जकरा कोनो जीव अपन उद्धार नहीं कर सकैया। हेतै केना बात सत्संग से? तऽ सत्संग में कते मुन दै छै आ जे में लागल है से तऽ मुने नहि दै छै। जे लागल है से मुन नहि दै छै। जे सब पालन भऽ रहल छै ओ मुन नहि दऽ रहल छै। मुन देतै तऽ फेर कथा कहै का सुनै के इच्छा हेतै? बरन बेटा बेटी पुतोह में ओकरा आसक्त बढ़ल जाइ छै। जीवन जा रहल छै, तेल घटल जाय, नाच बढ़ल जाय, जीवन थोर ममता न भर। राधे राधे। तऽ ओहि बेटा पुतोह के वास्ते आसक्ति बढ़ै छै तऽ की करैया? ममता बढ़ै छै तऽ की करैया? तिनके हेतु करई अगनाना, नहीं जानई मरि जमपुर जाना। ई परिवार हमरा एहि टोल में, गाँव में, मोहल्ला में सबसे बढ़िया हमरे परिवार केना रहत, एहि कामना में अघन जे नहि करक चाही ओहि तरहक पाप कऽ लैया। ई नहि बुझै छै जे हमर आनल तऽ सब खा लेतै, मौज कऽ लेतै, सब जमलोक में मारि लगतै, हमरा असगरे दंड भेटतै, हमरा असगरे। ओहि परिवार के वास्ते ममता के वशीभूत भऽ कऽ मोह निशा जग शोभनहारा अनेक तरहक जे नहि करक चाही से कर्म करैया। ओकरा जमपुर जायब, ओतऽ की जवाब देबै याद नहि रहै छै। समय बितला पर जमदूत ओकरा लऽ जाकऽ जाहि तरहक कर्म केने छै नरक भोगा कऽ 84 लाख जोन में फेर धकेल दै छै। चारिटा जे कहलहुँ चारि तरहक प्रकार के ओहिमे धकेललक। अतः प्रहलाद जी कहलक अपना संगी सबसँ, साथी एहन बुद्धि के धिक्कार, एहन बुद्धि के धिक्कार। साथी सब कहलकै कोन बुद्धि के रौ? अरे तीसा कहलियो से की बुझली रौ? मनुष्य शरीर पाबि कऽ जे भगवान के भजन नहि केलक, मनुष्य शरीर पाबि कऽ जे सत्संग नहि केलक, मनुष्य शरीर पाबि कऽ जे वैष्णव सेवा नहि केलक, नामे रुचि जीवी दया साधु सेवन डीजे देख, अनका नहि देखी, अपना के देखी। आन दुनिया हमरा बड नीक कहैया, हम कतेक नीक छी अपना मन के पुछियौ। दुनिया अपने नीक छै ते अहाँके नीक कहैया, जे अपने महान छै से अहाँके महान कहैया, जे सम्मानीय छै से अहाँ सम्मानीय नहि छी, अहाँ नहि छी। अपना मन के पूछू ने। एकांत में लोग मन से गप करैत रहैया। एकांत में मन के पूछबै, अरो तोरा जते राजपाट भेटल छौ, समाज में मान सम्मान भेटल छौ, तू एहि जोगरक छीही? मन कहत नहीं रो, तू तऽ एहि जोगरक नहीं छा रो। रो ओ जे तोरा सम्मान दै छौ से ओहि जोगरक तऽ ओ छौ, ओ तोरा ओहि आँखि से देखै छै। मुनै हरिहरी सूझ। अतः साथी प्रहलाद स्कूल में एहन बुद्धि के धिक्कार, कोन बुद्धि के रो? रो मनुष्य शरीर पाबि कऽ जे भगवान के भजन नहि केलकै, सत्संग नहि केलकै, साधु वैष्णव के सेवा नहि केलकै, नाम में रुचि नहि भेलै, जीव पर दया नहि भेलै, अपना दिस नहि तकलकै, खाली अनके दिस तकलकै, अनके दोग देखलकै। प्रहलाद कहलकै भैया संगी सब, सबसँ पैघ विपैत छै भगवान के बिसरि गेलै। बुझलिही, नीक कपड़ा नहि भेल, नीक घर नहि भेल, नीक मकान नहि भेल, नीक गेरुआ नहि भेल, नीक पंखा नहि भेल, ई तऽ यादे छै। कुत्ता बिलाइ के सेहो याद छै, मनुक्खो भऽ के एतबे याद है। कते कठिन से मनुष्य शरीर भेटल। सबसँ पैघ विपैत छै भगवान के बिसरनाइ, कथा में नहि गेनाइ, सत्संग नहि केनाइ, साधु सेवा नहि केनाइ। सबसँ पैघ संपत्ति छै भगवान के स्मरण केनाइ। बुझलिही, सबसँ पैघ संपत्ति छियै भगवान के भजन केनाइ, वैष्णव साधु के सेवा केनाइ। विपदः विस्मरण विष्णु संपन्न नारायण स्मृति। भगवान के विसरनाइ विपद संपन्नता छियै, कथा सत्संग सेवा में गेनाइ। रामचरित मानस में लिखल छै, तुलसी बाबा रचना केलखिन, आ तुलसी बाबा रचना केल, शंकर बाबा रचना केलखिन, तुलसी बाबा अंकित केलखिन कि कहा हनुमान तबि प्रभु सोई, जब तप सुमिरन भजन न होई, हिमते प्रगट अनल बरु होई, राम विमुख सुख पावन कोई। आगम निगम पुराण अनेका, पढ़ सुन कर फल प्रभु एका, तब पद पंकज प्रीत निरंतर, सब साधन कर यह फल सुंदर। जे कोनो अहाँ कर्म करै छी, राधे राधे, जे कोनो कर्म करै छी, खरजितिया से लऽ कऽ सप्ताह बिपता से लऽ कऽ आओर की की होइ छै हमरा तऽ बुझियो नहि होइ, ततऽ लऽ कऽ जतऽ जे करै छी सब छै साधन, सभक फल छै। अगर जे किछु करै छी राम कृष्ण के चरण में अगर प्रीति नहि, भगवान के नाम रटै के अगर इच्छा नहि, सब कलहा धरा रखा, सब कलहा धरा रखा। खानगी में ने माइक पर के रहल छै। वेद पुराण संत मत एहू सकल सुकृत फल राम सने। वेद पुराण संत मत एहू, वेद पुराण संत के सब के अपन जे कोनो अहाँ सत्कर्म करबै तै सत्कर्म के बोल छै भगवान के नाम कथा सेवा में प्रीति चाही। साथी सब कहलकै प्रहलाद के, तू जे जे कहबी सा सा करबे, हम तोरे अनुगामी हेबै, लेकिन हमरा बता ई तोरा ज्ञान कतऽ से एलो? अरे एके मास्टर लग ने पढ़लियै रो, एही स्कूल में ने रो, तोरा ज्ञान कतऽ से एलो? प्रहलाद कहलकै सुन, एक समय हमर पिताजी गेलखिन तपस्या करे लए, इंद्र की केलकै हमरा माता कयाधु के अपहरण कऽ कऽ लऽ जाय लगलै, तऽ नारद जी ओकरा बुझौलखिन, हमरा माता पिता के वापस लौटबा तक जा तक तपस्या कऽ कऽ हमर पिता लौट कऽ नहि एलै ताबे तक नारद जी हमरा माय के अपना आसन ध्यान दऽ कऽ सुनबै। तते दूरी बुझाइए हमरा तऽ बुझै बुझै छी अहाँ सब सोन बात। हमरा माय के आश्रम में रखलखिन आ संत के आश्रम में तऽ कथा सत्संग कीर्तन होइत रहै छै। ओ हमर माय सुनैत रहलै, हम माय के पेट में रहियै। तैं दुआरे गर्भवती माता के रख रखाव के बड़ा नीक व्यवस्था छै शास्त्र में। शास्त्री इति शास्त्र तस्मात् शास्त्रम प्रमाणस्ते कार्याकार व्यवस्थु। गर्भवती माता के बड़ा सावधानी से रहक चाही। ओकर खान पान एकर जेहन आ चालि चलन खान पान रहन सहन बाजब भूकब हेतै तेहने ओकर बच्चा के असर पड़तै। माय अगर कार कुआ जकाँ टाँइ सब बजतै तो पेट महक बच्चा सेहो टाँइ सब बजतै। बहिरा जे अपने कम सुनै छै तऽ ओ जे अहाँ तऽ बेसी सुनै छियै, अहाँके जे कहतै जोरे से कहत, ओकरा होइ छै इहो कम सुनै छै। तऽ माय अगर गर्भा अवस्था में जोर से बजतै, ओकर खान पान रहन सहन गर्भ रहतै, हरदम ओ सीरियले देखैत रहतै तो बच्चा बिगड़तै, ओ बच्चा सम्हरतै नहि। तैं दुआरे हम माय के पेटे में सीख लेलियै सबटा कथा सुनि कऽ। पितर परिस्थिति अस्माकं तपसी मंदराचलम, अतः हमर पिता मंदराचल पर तपस्या केनाइ और हमरा ऊपर में कथा के प्रभाव छी। नारायण भगवान के भक्ति केनाइ। प्रहलाद जी कहल अपना संगी सबसे स्कूल में जे बौआ सुन, भगवान के भक्ति केनाइ मनुष्य के उद्यम स्वार्थ छै और जतेक छै सबटा निरर्थक छै। जे कोनो है मान सम्मान पद प्रतिष्ठा माया का राज छै, करू नहीं करू से, लेकिन भीतर से याद रखू, भीतर से बैरागी ऊपर से रागी, ई सबटा हमरे आ भीतर से कखनो छुटि जायत, कखनो छोड़ि देत, कखनो छुटि जायत, कखनो ई हरदम याद रखू। आ नाम जी के नोक पर सतत चलक चाही। अनकर बात सुनैत रहू, जी से नाम लेत रहू, कंठ से नाम अभ्यास करऽ पड़त। टिप्पणी केओ खसबै छै, धड़कन केओ करै छै, अपने धड़कै छै ने, एना नाम के अभ्यास करू जे अनेरे नाम जेना धड़कन अनेरे चलैत रहैया, ई टिप्पणी अनेरे खसैत उठैत रहैया, तहिना नाम हरदम कंठ से जी से चलक चाही। उत्तम स्वाद छै, क्षणिक ज्ञान से कोनो लाभ नहि। धन तो तऽ भाग से भेटल। पर धन पर मन हरन को बेस्या परम प्रवीण, पर धन पर मन हरन को बेस्या परम प्रवीण, तुलसी सोई चतुरता राम चलन लगले। धन भेनाइ कोन कठिन छै, लेकिन धन जाइया कतऽ, धन जा रहल है कतऽ, ई कखनो कखनो विचार करक चाही। आ कते दिन तक अहाँके धन पर अधिकार रहत? अपन पासबुक जमा कयल तऽ अपने निकालि नहि सकै छी, निकाल दे कुहि दे नहीं निकाल, जकरा है से धन, हमरा तऽ नहीं है, हम तऽ नहीं बुझै छी। राधे राधे। ताहि दुआरे क्षणिक वैराग इंसान के चारि स्थान पर होइ छै। क्षणिक वैराग हमरा अहाँ के चारि जगह पर, चारि ठौर सब नरन को होत वैराग ज्वलन, चारि ठौर सब नरन को हुई वैराग ज्वलन, गर्भ माहि सबके निकट कथा सुनत रति अंत। माय के गर्भ में मुर्दा जब मरल देखबै तखन राम नाम सत्य है, कथा सुनै काल में वैराग होइ छै, और स्त्री संग कलाक बाद सेहो वैराग मन फेर दै छै रतियन। ताहि दुआरे भज मन नारायण नारायण नारायण, भज मन नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, नारायण नारायण नारायण, भजमन नारायण नारायण नारायण, बद्री नारायण नारायण नारायण, बद्री नारायण नारायण नारायण, बद्री नारायण नारायण नारायण, बद्री नारायण नारायण नारायण। वृंदावन बिहारी लाल की। हिनका सबके जे छनि से अपन प्रतिभा छै, अपना खेतक उपजा छै। हमरा जे छै ऋण पैंच उधार, ओहिमे देखलहुँ, ओहिमे देखलहुँ, नीतीश वाला गहूँ नहि दै छै गहूँ मगनीमे, वएह ओहिमे देखलहुँ, ओहिमे सुनलहुँ, ओतऽ सुनलहुँ, ओतऽ बुझलहुँ। जे बुद्धि ग्रहण केलक से हम राधे राधे कऽ देलहुँ। आ हिनका लोकनि कहलहुँ अपच उपज हिनकामे हम सकब? बोले बिहारी लाल की जय। बद्री नारायण नारायण नारायण, बद्री नारायण नारायण नारायण, बद्री नारायण नारायण नारायण, बद्री नारायण नारायण नारायण। श्रीमन्नारायण नारायण नारायण, श्रीमन्नारायण नारायण नारायण। श्रीमन्नारायण नारायण नारायण, श्रीमन्नारायण नारायण नारायण। भक्त वत्सल भगवान की जय। प्रहलाद जी कहलखिन, हरे तू सब संगी छिया ने, तऽ हे साथी, जे भगवान गोविंद के भक्ति केलकै, राक्षस कुल में जन्म लेने छै लेकिन संत के संग भऽ गेलै, भगवानमय भऽ गेलै, भक्तमय भऽ गेलै, सब प्रकार सँ ओकर कल्याण हेतै ओकर। जे गोविंद के भक्ति करतै ने, जे गोविंद के भक्ति करतै, सब प्रकार के कल्याण हेतै। कुर्वन्त शांति विबुधा प्रहिष्टा, क्षेमं प्रकुर्वन्ति पितामहादय, स्वस्ति प्रयच्छन्ति मुनीन्द्र मुख्या, गोविंद भक्ति बहता नराना। नाम लेत भव सुंद सुखाही, आगम निगम पुराण अनेक, पढ़ै सुनै कर फल प्रभु का, तब पद पंकज प्रीत निरंतर, सब साधन करिया फल सुंदर, शारदा शेष गणेश महेश सुरेश निरंतर जाहि। नाम के थाह नहि पाबि सकल, ब्रह्मा शंकर नहि थाह पाबि सकल ओ भगवानक नाम। राम न सकई नाम गुण गाई, राम कृष्ण अपना नाम के महिमा के नहीं जान सकला। ते नाम ले तो भव संत सुखाही, करो विचार सुजन मन माही। ते जे सुजन छी, विवेकी लोक छी, एकर बात के विचार। और सब विद्यार्थी एतबा उपदेश केला बाद स्कूल में नाचऽ लगलै। किया नाचऽ लगलै? आर्केस्ट्रा देख कऽ, फिल्मी धुन सुनि कऽ, राधे राधे। नाम लूटऽ लगलै। नाचऽ लगलै तऽ नाम लूटऽ लगलै के विद्यालय में प्रहलाद के उपदेश पर के संगी स्कूलिया चटिया सब नाम लूटऽ लागल। जे झूठ बहुत है दुनिया में, झूठ बहुत है दुनिया में, पर जटा झूठ सम झूठ नहीं। झूठ बहुत है दुनिया में, पर जटा झूठ सम झूठ नहीं। फूट बहुत है दुनिया में, ध्यान दो, फूट बहुत है दुनिया में, पर भाई जैसी फूट नहीं। फूट बहुत है दुनिया में, पर भाई जैसी फूट नहीं। कूट बहुत है दुनिया में, पर चित्रकूट सम कूट नहीं। झूठ बहुत है दुनिया में, पर चित्रकूट सम कूट नहीं। पूत बहुत है दुनिया में, पर हनुमान सा पूत नहीं। सूट बहुत है दुनिया में, सूट बहुत है दुनिया में, पर धोती सम कोई सूट नहीं। लूट बहुत है दुनिया में, लूट बहुत है दुनिया में, तो बुझते हुए यहाँ सब, पर राम नाम सम लूट नहीं। लूट बहुत है दुनिया में, लेकिन राम नाम सम लूट नहीं। गुरुजी एला, ओहो हरबलवा पार्टी में मिल गला, ओहो नाचा लगला। सिपाही के पठौलकै, हिरण्यकश्यप ओहो नाचा लगले। अधिकारी आबि गेलै, ओहो नाचा लगले। समाचार भेटला पर हिरण्यकश्यप आयल, ओकरा डरसँ सबके सब शांत भऽ गेलै, नाच के नहि छोड़लकै। दैत्य के हिरण्यकश्यप आदेश देलकै जे पहिने एकरा मार। दैत्य प्रहलाद के हथियार से हाथी से कुचलकै, पर्वत से खसलकै, समुद्र में डुबुलकै, गर्म खौलैत तेल में देलकै, नाग से डस देलकै प्रहलाद के। परंतु भगवान के नाम जप करे के प्रहलाद भगवान के नाम जप करे अपना पिता से नाम के प्रभाव में देखियो, नाम के प्रभाव भक्त के अधीन भगवान पूजा पूजा पूजगरी के अधीन। ओ बैसल छथि ने कुर्सी पर, ओ प्रिंसिपल से रिटायर छथिन, प्लस टू के प्रिंसिपल से रिटायर, एक नंबर विद्वान छथिन, कर्मकांड में तऽ महान छथिन। हुनका सामने कहि रहल छी ने। नाम जप जे छै, प्रहलाद भगवान के नाम जप कऽ रहल है। अहंग भक्त पराधीनो हा स्वतंत्र जो भक्ताधीनो दिवादिसी। नवम स्कंद तेसर अध्याय, भगवान नारायण कहै छथिन वैकुंठ के द्वार पर, हम भक्त के अधीन छी, सेवक के अधीन छी, पूजगरी के अधीन छी। बाजो क्यों पूजगरी? अब और सामने पूजा में विधान के जरूरत पड़ती, भक्ति में विधान के आवश्यकता नहीं छै, कोनो ने एकदम नहीं। तऽ प्रहलाद भगवान के नाम जप कऽ रहल, अपना पिता से कहऽ लगले, पिताजी किया हमरा एते परेशान करै छी, हम तऽ नाम जपे में लागल छी। तऽ सीम की चापि सकई कोई तासु बर रखबार रमापति जासु। जकर भगवान रखबार छथिन, दुनिया की कऽ सकैया? ओकर बाल बाका नहि भऽ सकै छै। पासन सौ बांध के अगाध नीर बूझ राखे के हिरण्यकश्यप के सेना ककरा? प्रहलाद भगवान के भजन करे वाला के। पासन सौ बांध के अगाध नीर बूझ राखे, तीर तरवार सौ मारी मार हारे हैं, गिरते गिराए दियो डर भी ननेक, तब मद मद मारे मारे हाथी तर डारे हैं। फेरे सिर आरी ले अगिन माही जारे, पीछे मीर गातन लगाए नाग कारे हैं, भावते के प्रेम में मगन कछु जाने नहीं, ऐसे प्रहलाद पूरे प्रेम मतवारे हैं। एतेक सतायल जा रहल छै, उपद्रव भ रहल छै, लेकिन प्रहलाद नाम में मस्त छथिन, हुनका के जानकारी नहीं। प्रहलाद कहल जे मोहि राम नाम प्यारो, मोहि राम नाम प्यारो पिताजी मोहि मत मारो, राम नाम प्यारो पिताजी मोहि मत मारो, लियो पिताजी जन्म तुम्हारे दास दुखन में आए, लियो पिताजी जन्म तुम्हारे दास दुखन में आए, आ पूर्व जन्म के धर्म पिताजी मैया ने मोहि जाए, पूर्व जन्म के धर्म पिताजी मैया ने मोहि जायो, वाको लाल बनियो बारो, ऊंचे पर्वत से गिरियो, पिताजी नेक दया नहीं आयो। खूनी हाथी से खुद बैल गेले, कनियो एकरा दया नहीं। हाथी प्रहलाद से पाछू हट जाइए, गरम तेल में देल गेले, तेल शीतल भऽ गेल नाम के प्रभाव से। ओ निष्ठा चाही नाम, श्रद्धा चाही नाम, विश्वास चाही नाम। करै छी भक्ति, छी वैष्णव, आ ख्याल अइ देह के जे कपड़ा सुंदर है कि नीक है कि अथला है, केहनी तक आयल कि बहिए पर रहि गेल, एकर ख्याल कर रहल छी। भक्ति कतऽ चल गेल? वरदान के कारण ही बहिना अपना बहिन से कहलकै, एकरा तोरा तऽ देवता के वरदान छौ ने, तू जकरा आगि में लऽ कऽ जेबही जरि जेतै आ तू नहि जरबही एकदम। कहलखिन हिरण्यकश्यप जे प्रहलाद के कारण ही बहिना नहीं आग में तू जल पाएगी, जल दाय दुष्ट ये पुत्र मेरा, जल जाए दुष्ट ये पुत्र मेरा, छाती ठंडी हो जाएगी। हमरा बेटा के लऽ कऽ तू आगि में जोता। ध्यान दे। दुष्ट पुत्र यानी मूर्ख पुत्र, कुग्राम बासा कुलहीन सेवा, दुष्ट पुत्र यानी मूर्ख पुत्र, कुलहीन कुग्राम बासा कुलहीन सेवा, कुभोजन क्रोध मुखी जवाहर जा, मूर्खस्य पुत्रो विधवा च कन्या बिना अग्ना खटखट दे काया। ई छटा जे रोग छै से जीवन जरबैत रहै छै। कुसंगी गाम में वास करै, जे गांव में घड़ी घंटा नहीं बजत हो, शंख नहीं बजत हो, साधु संगत वैष्णव के कथा सत्संग सेवा आवागमन नहीं, ओ भेलै कुग्राम वास, कुसंगी के ग्राम, कुलहीन सेवा, आ पात्र के दान दऽ देने, अदत्त दानाद भवत दरिद्र, हां दरिद्र भऽ जाय। कहने रहे काल्हि जे अहाँ पाइसँ शिखर खेलक, अहाँ गेलक, केओ ने बचा सकत, केओ ने बचा सकत। कुलहीन सेवा, जे भोजन भगवान के भोग नहीं लागल ओ भोजन कोन नहीं। आ गृहस्थाश्रम में क्रोधी स्वभाव के अगर पत्नी भेट जाए, गणित जाए, गणित जाए, छटा रोग छै, कुग्रामवास, कुलहीन सेवा, कुभोजन, गृहस्थाश्रम में क्रोधी स्वभाव के पत्नी, आ बेटा अगर मूर्ख रह जाए, आ बेटी अगर विधवा भ जाए, ई छटा रोग छै। आगि नहीं देखबै अहाँ, लेकिन जीवन जरबैत रह छाती के, जीवन भरि छाती के जरबैत रह। बेटा नहीं भेल ओ रोग रह 10-5 साल बिसरि जेबै तऽ सब कोनो छैहे नहि हेतै। बेटा भेल मरि गेल ओ रोग रह 10-15 साल, ओहो बिसरि जेबै। सुख दुख लोग बिसरि जाइ छै, ओहो अहाँ बिसरि जेबै। आ बेटा अइ, आ बेटा मुँह लागल जे बाप दैया, बेटा कंठ पर हाथ दै लए तैयार है, ओ अहाँके जिंदगी भरि कटबैत रहत। बेटा नहीं भेल 10-20 साल दुख, बेटा भेल मरि गेल 10-5 साल दुख, आ बेटा भेल बेटा जी भैया मुँह लागल जवाब दैया, कंठ पर हाथ दै लए तैयार है, ओ बेटा जिंदगी भरि ने मूर्ख से पुत्र विधवा से कन्या, आ विधवा बेटी अगर ए सामने, ओ अहाँके आगि नहीं देखबै, जीवन भरि अहाँके छाती के जरबैत रहत। पुन्नाम नरकात त्रायते इति पुत्र, जे पुन नामक नरक से उद्धार कऽ दिया ओकर नाम पुत्र छियै। यो पीडियेत सुचरते पितरा स पुत्र, तऽ भागवत में 28 टा नरक एलैए, नरक आ देवी भागवत में किछु और एलैए। तऽ एकटा पुक नामक नरक से अहाँके बेटाके उद्धार कऽ देत। मानि लिअ कऽ तऽ नहिए देत, लेकिन कऽ लिअ, ओ कऽ देत। लेकिन हमरा 27 टा नरक में जे जायके मौका आओत तऽ के उद्धार करत? जो अपन उद्धार हम अपने नहि केलहुँ, चाउरक पिंड से अहाँके उद्धार है, अहाँके गति के संभव है, माने सहारा सदगति नहि भेटत, श्राद्ध से सदगति नहि भेट सकै, गति भेट सकै, सहारा भेट सकै। अपन उद्धार अपने नहि करबै तऽ बेटा से उद्धार नहि भऽ सकैए। चौरक पिंड सँ, चौरक पिंड तऽ एहि दुआरे देल जाइ छै जे मरबाक समय मे 10 दिन 5 दिन पहिने बा जते दिन तते दिन लोक के अन्न छूटि जाइ छै, आ जीवन भरि अन्नगत प्राण छै, जीवन भरि अन्नगत प्राण छै, अन्न पर रहलै, मरे काल मे अन्न छूटि गेलै, किन से अन्न मे मोन लागल रहि गेलै, ताहि दुआरे पिंड देल जाइ छै। सरौता दै छै, सुपारी दै छै, पनबट्टी दै छै, किया एकर आदत छलै, लेकिन ओहि पनबट्टी मे ओ पान खाय तखन ने। 81 जाग मे लोटा के वितरण होइ छै, एहिठमा फुचकी मे पानि पीबै छै आ बोतल मुँह मे लगबै छै। गिला लोटा मे जब पानि नहि पीलकै, लोटा के दान की भेलै? खेत अहाँके, खेत के अहाँ उपयोग नहि केलियै, ओ खेत की भेलै? माल महींस टाइम पर सेवा नहि केलियै, भोजन सेवा की भेलै? की देतै ओ माल महींस, की करतै? अहाँके उपयोग के महत्ता छै। अहाँ नौकरी भेल, टाइम पर अहाँ गेलियै नहि, टाइम पर अहाँ एलियै नहि, ड्यूटी ठीक से केलियै नहि, ओ नौकरी कते काज करतै? आ नहि पढ़ै लिखै के नहि काज छै। विचार करी, विचार करी जे एकटा पुंग नाम के नरक से बेटा अहाँ गड़बड़ अछि, होशियार तऽ निकालि दे, हमर 27 टा मे जा पड़त, तें अपन उद्धार अपने करऽ पड़त। ताहि दुआरे योग्य गुरु के सान्निध्य लऽ कऽ, कोनो एहन योग्य गुरु जे अहाँ सब भजन करा सकै, अहाँ सब भजन मे सहयोग दिया सकै, एहन गुरु के संग कऽ लिअ। पिता के प्रसन्न कराय जे अपना चरित्र सँ अपना व्यवहार सँ पिता के प्रसन्न करा ओ भेलै पूत, नहि तऽ भेलै ओ भेलै संतान, नहि तऽ ओ भेलै संतान। परोपत्यं हृदय। राधे राधे। दोसर के पुत्र के अगर भरोसा करै छी तऽ दोसर के पुत्र तऽ औखत के जकाँ अपन हितैषी अइ। जेना औखत अहाँके हितैषी, अपना देह में काज केनाइ बंद केलक तहन औखत के सहारा लियै, हितैषी अइ, ओकरा अपन पुत्र मानी। अपन पुत्र यदि कष्ट दै वाला हो, अगर अपन बेटा अइ मूर्ख है, अहाँके कष्ट दैया, अहाँके विरोध जा रहल है, तऽ असाध्य रोग वाला शरीर के अंग के एक बेर कष्ट सहि कऽ लोक काटि कऽ हटा दै छै ने, ओहिना तजहु ताहि कूट यद्यप परम से नहि, एहन बेटा के त्याग कऽ दियौ जे हमर विरुद्ध जा रहल, हमर विरुद्ध आचरण कऽ रहल। एना कहि कऽ हिरण्यकश्यप के बहिन टुंडा अपना गोद में प्रहलाद के बैसा कऽ चिता में बैसले, आगि लगा देलकै। लेकिन होलिका जरि गेलै। वएह छै रंग से एक दिन पहिने होली होइ छै ने, वएह होलिका छै, होलिकी डाह जे होइ छै वएह। हाहाकार भऽ कऽ चिल्ला लगलै, जरि कऽ मरि गेलै। आ भगवान के भक्त, देवता के वरदानी होलिका जरि गेलै आ भगवान के भक्त प्रहलाद सीताराम सीताराम कऽ रहल है। एहिसँ निकलि गेल। होलिका के जरैत देख कऽ सबके सब खुशी मना रहल है और हिरण्यकश्यप आँखि से नोर बहवा। आब की करब? आब दुख में आबि कऽ की केलक जे कानऽ लागल हिरण्यकश्यप, शराब पियऽ लागल। जतेक शराबी है, अहाँ की बुझै छियै? सौ माने सड़ल, रब माने पानि, सड़ल जे पानि छै से छियै शराब। जे अंग के सड़ा दै छै, नस के सड़ा दै छै शराब। तऽ ओ जे शराब पीबै छै ओ दुखी छै। ओहि दुख के दमन करबाक वास्ते ओहिसँ भरिगर दुख मूल लै छै शराब पी कऽ। एखन जे जे पूजन के दुख में हम छियै, जेना ई इजोत एखन बढ़ि रहल छै, एहि इजोत के दब्बा के से भरिगर इजोत अहाँ कऽ दियौ, इजोत देव जेतै। हमर जेहन घर छै ते से नीक घर बना लियौ, ई घर देव जेतै। तहिना जे तरह दुख से दुखी छै ओ शराब पी कऽ ओहिसँ भरिगर दुख बोल लै छै। तऽ आब देखियौ, बहिन मरि गेलै, दुष्ट प्रहलाद नहि मरल, देवता के वरदानी। हिरण्यकश्यप कानऽ लागल, ओकरा शमन करबाक वास्ते शराब पियऽ लागल। प्रहलाद कहलकै, पिताजी, अहाँ राति भरि दिन में जाम पर जाम पीने चल जा रहल छी। हम देख रहल छी पिताजी बचपन से अहाँ दिन राति जाम पर जाम पीने जा रहल छी। पिताजी सुन लिअ, जाम पर जाम पीने से क्या फायदा? पिताजी प्रहलाद, जाम पर जाम पीने से क्या फायदा? रात बीती सुबह को उतर जाएगी, रात बीती सुबह को उतर जाएगी। जिज्ञासा भरल दिस से कश्यप तकल के प्रहलाद के तरफ। पिताजी तके के छियौ? जाम पी लो अगर तू हरि नाम का, जाम पी लो अगर तू हरि नाम का, तेरी सारी उमरिया सुधर जाएगी। जाम पी लो हरि नाम का, तेरी सारी उमरिया सुधर जाएगी। जग में आकर न कुछ ने अच्छा किया, जग में आकर न कुछ तूने अच्छा किया, तेरी सारी उमरिया यूं ही चला जाएगा। पिताजी तुम उलझते रहोगे भंवर के जाल में, तुम उलझते रहोगे भंवर के जाल में, बेला अमृत की बिख में बदल जाएगी। ई भजन सत्संग सेवा हटा के मनुष्य शरीर, मनुष्य शरीर मात्र भेटलैया ईश्वर उपासना, दोसर कोनो काज नहि। और जे हेतै से भाग्य से अनेरे भऽ जेतै। ईश्वर उपासना के वास्ते गोविंद के असीम कृपा के फल मानव तन। हिरण्यकश्यप जहन बहिन के प्रहलाद के मारवा में असफल देखलकै, असमर्थ देखलकै, हाथ में तलवार लऽ कऽ कहलकै, अरे ओ प्रहलाद, तोर भगवान कतऽ छौ? प्रहलाद कहलकै, सा एखन तऽ नहि बुझलियै, हरि व्यापक सर्वत्र समाना प्रेम ते प्रगट होई मैं जाना। भक्तानुरोधात साकारो निराकारो निरंकुश पिताजी भक्त के अनुरोध पर निराकार जकर एक आकार नहीं हो, निराकार जग जे गुरु कब्जा में निराकार निरंकुश भगवान साकार भव भक्तानुरोधात भक्त के अनुनय विनय पर भक्त के आज्ञा से भीष्म 54 दिन से सरसज्जा पर पड़ल, 54 दिन से सरसज्जा पर पड़ल। भगवान सामने गेलखिन, कहलखिन जा तक हम प्राण नहीं त्याग करी ता तक अहाँ सामने ठाढ़ रहू, आ से थुथुन लटका के नहीं ठाढ़ रहू त मुस्कुराइत रहू। माने भक्त भगवान के आदेश करी छै जे हम जा तक प्राण नहीं त्याग करी ताबे तक अहाँ हमरा सामने मुस्कुराइत ठाढ़ रही। के कोन बाप छी तैयार अछि भरोसा जे करोड़ों के सम्पत्ति बेटा के दऽ जेबै आ कहबै जे जा तक हम सुति नहि रही ता तक हमरा सामने ठाढ़ रह, हमरा पलंग लगमे आ हंसैत रह, कनि मसरी लगबैत रह ताबे ऐसे साहस कहल है। देख भगवान भक्त के अधीन छै, भक्त के अधीन हमरा सामने ठाढ़ रहू, मुस्कुराइत रहू जा तक प्राण नहि त्याग। ताहि दुआरे कहलखिन यदि तोहर भगवान की कहला हर व्यापक सर्वत्र समाना सर्वत्र छौ त्वया मंद भाग्युग तू मंदयु जगदीश्वर क्वासो कत रो क्वासो यदसि सर्वत्र कस्मात् स्तंभे न दृश्यते। अगर भगवान सर्वत्र छौ तो खंभा में क्या न दिखाई दी छोड़ू। प्रहलाद कहलकै पिताजी अहाँ कोना देखबै, अहाँके तऽ अभिमान है। संसित मूल सूल बदलाना सकल शोकदायक अभिमान। पिताजी अहाँके अभिमान है, ओ तऽ सर्वत्र छथिन, लेकिन अहाँके अभिमान अधिक है। अभिमानी के भगवान नहीं देखे। दुखक जड़ि छी अहंकार, हूँ मैं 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 मैं। ताहि दुआरे ज्ञानी तपशाली बनियो पिताजी, ज्ञानी तपशाली बनियो आ मन में है अभिमान। ज्ञानी ओ तपशाली बनियो मन में है अभिमान, भोजन के भंडार में मल के छीट समान। अहाँ ज्ञानी छी, तपस्वी छी, साधु सेवी छी, अगर मोन में तन में नहीं मोन में अगर अभिमान है तो भोजन के भंडार बनकर तैयार छै, एक बूंद जे मल के छींटा एहिमे पड़ि जाय तो भोजन खाय जोगर रहतै, केओ खेतै नहीं खेतै। से कहै छथिन अहाँ केना देखबै खंभा में भगवान के शरबत। ज्ञानी ओ तपशाली बनियो मन में राखू अभिमान, भोजन के भंडार में मल के छी समान। पिताजी अहाँ के एहि आँखि से भगवान नहीं देखे। काल सदा दुरत भारी, काल आइ तक ककरो छोड़लकै? जे काल के पकड़ के जेल में बंद कर देलकै, काल ओकरो संग लगा लेलकै। सहस बाहु दशरथ अंत कटा अमित लयकारी, काल सदा दुरत भारी। सहस बाहु दस बदन आदि बचे न काल बलीते, सहस बाहु दस बदन आदि बचे न काल बलीते। हम कर धन धाम संवारल, अंत चलल उठरीते, मन पछतैहे अवसर बीते। पिताजी एहि आँखि से भगवान अहाँके नहि देखत, अहाँके अभिमान है यौ, एहि आँखि से चमड़ा के आँखि से भगवान नहीं देखेता। किया रे जिज्ञासा भरल दृश्य तकल के हिरण्यकश्यप पर, किया रे? कहल कि पिताजी सुन लियो, चश्मा जाके त्रिगण पर, चश्मा जाके त्रिगण पर चढ़े रकार मकार, चश्मा जाके त्रिगण पर चढ़े रकार मकार, उसको ही दिखे पिता, उसको ही दिखे पिता वो मेरे सरकार। जकरा में रो और मो चश्मा लगते जकरा आँख पर, वो हमरा सरकार भगवान के देखते। भक्त बत्सल भगवान की जय। हिरण्यकश्यप कह बुझ रह दे रह दे, बुझ गेली, चुप चुप। अरे हमरा डर से खंभा में नुकायल छौ, भय बस खंबे में छिपा है, कैसा भगवान कैसा है भगवान। हिम्मत इतनी है नहीं प्रगति बाहरान। कही हिम्मत से कई बार कही ना क्रोध में आबि के हिरण्यकश्यप अस्तंभं तदा तादिता बला सो मुस्तिका अपना मुक्का सा ओहि खंभा में मारल गई। भयंकर शब्द के संग खंभा फाड़ि कऽ नरसिंह भगवान प्रकट भऽ गेलखिन। नरसिंह भगवान की जय। आन समय जब बुझैत हेबै तऽ एकासी छथिन, एकासी ताहिमे हरसेन एकासी, एहि एकासी के अनु एकासी जे कथा नहि सुनल जाइ छै ओकर मालिक जमराज। भागवत एहन ग्रंथ छथिन जे घर में मात्र राखल रहते ओकरा पितर के बौद्ध मिठ जल दूध घी अनेरे प्राप्त हो। एको दिस बरखी छाया करे के नहि काज छै। हम कहै छियै नारायण भगवान ब्रह्मा से आ एकासी के जे कथा नहीं सुनल जायत ओकरा तऽ मालिक भगवान जमराजी हेतै। भयानक संग के संग ओ खंभा फटले। हिरण कश्यप के अद्भुत आकृत वाला जीवधारी के देख कऽ तऽ हतप्रभ भऽ गेल। तऽ कथा के टाइम बढ़ि गेलै, जैन बुझि के लेट केबो केलियै। एकासी छथिन नहि, जते काल जे भऽ जेतै से भऽ जेतै। आ हम तऽ जहिया से कथा कहलियै कहलियै तऽ कथा अबैया थोड़के माने अपना ले हमरा अपना नीक लगैया, केओ सुनि दैया तऽ कृपा करैया। एतऽ आइसँ काल्हि तक मे आबि सकै छथि, लेटो फेटो एकटा हमर छथिन शरीर के सम्बन्धी। कहियो कथा एहिठमा होइत रहै, कृष्णाष्टमी हमरा बजेलखिन, हम नहि गेलियै। एते भगवान जाओ प्रकट होइ छथिन कृष्णाष्टमी में, ता तक हमसब जगले रहै छी। इएह नियम से कृष्णाष्टमी चलै छथिन। प्रात भने भेलै जे जन्मोत्सव कहि दियै। 4 दिन का बाद ओ रिक्शा ने रहला, चलू हमरा एहिठमा कहाँ से अबै लए किया नहि एलियै? हम ले अपने कथा कहै छी, हमरा किछु के दू एहिठमा के कथा सुनत अहाँके, चलू। हम ले खबरदार मुकाबस कर लिअ। जे हमर कथा सुनि देलक अपना निजी रिश्तेदार के, ओ हमर माय, ओ हमर बाप, ओ हमर भगवान। जे हमर कथा सुनि देलक हमर माय, हमर बाप, हुनका हम ई बात कहलियै 10-20 साल बात कहै छी, कहि देलियै। तऽ भयानक शब्द के संग हिरण्यकश्यप कथा तऽ अपना लए हम कहै छी, हमरा प्रसन्नता एहि कथा से जा रहल छी आ कथा से तृप्ति नहि भेल एहि बातक कने कष्ट जाइ छी तकर कष्ट नहि, लेकिन कथा से तृप्ति नहि भऽ सकल। भरि मोन कथा कहिते भरि मोन लोक सुनते नहि मौका भेलै। खैर जैसे राजा जीवधारी के देख कऽ हतप्रभ भऽ गेल, आश्चर्यचकित भऽ गेल। आब ई देखै छै नरसिंह भगवान के देख कऽ, अरे ई की छियै? नायक मृगो नापि नरो, नहि हरिण छियै नहि मनुख छियै, ई तऽ विचित्र लगै छै। मृगेंद्र रूपा, ई की भऽ गेलै? ने ई पशु छियै ने मनुष्य छियै, ई विचित्र आकृत वाला जीव छै। एकर आँखि लाल लाल और तीखा तलवार के जकाँ, एकर लपलपैत जी देखै छियै के नरसिंह भगवान के झांकी दर्शन, नरसिंह भगवान के वर्णन भऽ रहल छै। राधे राधे। के देखैया? मुंह और नासिका, एकर मुंह और नाक तऽ पहाड़क गुफा जकाँ लगैया। बड़ा बड़ा नोह छै, नोह एकर हथियार छियै, हाथ में कोनो अस्त्र शस्त्र नहि छै। अंत में होश में आयल हिरण्यकश्यप, ललकारैत गदा से प्रहार करऽ चाहलकै नरसिंह भगवान पर में। भगवान जेना साँप के पकड़ कऽ चूहा खा जाइए, जेना साँप पकड़ कऽ चूहा के खा जाइए, बिलाइ झपटि कऽ चूहा के खाइ, ओहि प्रकार हिरण्यकश्यप। लेकिन आबक बिलाइ चूहा के नहि पकड़ रहल छै, हम देखलियै आबक जे बिलाइ छै चूहा के नहि पकड़लकै। भागवत तऽ कहि रहल छै बिलाइ जेना चूहा के पकड़, ओहि प्रकार हिरण्यकश्यप भगवान की कयल, ओकरा पकड़ कऽ अपना घुटना पर बजारलनि, दुनू भुजा से कसि कऽ पकड़ कऽ कहलखिन, देख तू जे वरदान मांगने रही ब्रह्मा जी से, से ब्रह्मा जी के संसारक जीव हम छियै, ब्रह्मा के सृष्टि के छियै। संध्या के समय छै, बाज राति छै, दिन छै नहि, आकाश में छै, जमीन में छै, नहि। एना कहि कऽ नृसिंह भगवान अपना तेज नौसँ ओहि दैत्य के पेट के फाड़ि देलखिन, ओकरा हाथ के अपना गला में माला बना कऽ पहिर लेलखिन। हिरण्यकश्यप के मरलाक बाद में आकाश से देवता लोकनि पर फूल के वर्षा कयल और नरसिंह भगवान की जय। भगवान के जय कहला से हमर जय होइ छै। भगवान के कथा सुनला से, भगवान के चर्चा कला से भगवान के शक्ति सामर्थ्य बढ़ै छै। हम भगवान के आश्रित छियै। ई संसार घरक मालिक के अगर विकास हेतै तऽ की हमर ह्रास हेतै? हमरा ओ काज करक चाही जाहिसँ हमरा घरक मालिक के विकास होय, ओकर लाभ हमरा भेटत। ताहि दुआरे भगवान के जय जयकार आ भगवान के कथा सत्संग नाम लेल जाइ छै, भगवान के शक्ति सामर्थ्य बढ़ै छै, भगवान के विकास होइ छै। दैत्य के अंत होइत देख कऽ बाकी दैत्य सब भगवान नरसिंह के ऊपर में आक्रमण कयल। भगवान सारा दैत्य के संहार कऽ लेल। नरसिंह भगवान भक्त के ऐश्वर्य जानि कऽ भगवान सिंहासन हमरा भक्तक छी। हिरण्यकश्यप के बाद ई राज सिंहासन ककर हेतै? प्रहलाद के। ओहि पर भगवान बैस गेला, किया तऽ हमरा भक्तक छी। देख कऽ कोनो हुनकर स्वागत नहि करल। सिंहासन बैसला, क्रोध हमरा भक्त के बड़ दुख देलक, एहि दुआरे भगवान खिसियाल छथिन। केओ भगवान के स्वागत करऽ नहि जा रहल नरसिंह भगवान के। सूर अनेक फिरै कन मांगत पै पद सूर को स्वाद कहाँ। सूर अनेक फिरै कन मांगत पै पद सूर को स्वाद कहाँ। कटताल मजीरा बजाती फिरै मीरा मतवारी सी चाह कहाँ। श्री राम कथा कित नौन लिखी तुलसी जैसी मरजाद कहाँ। नरसिंह बसै बस खम्भन में, नरसिंह बसै बस खम्भन में, प्रगटन को प्रहलाद कहाँ। नारद जी कहलखिन युधिष्ठिर, ओही समय ओहिठाम ब्रह्मा विष्णु महेश आदि देवता लोकनि, सिद्ध विद्याधर, प्रजापति, गंधर्व, चारण हाथ जोड़ि कऽ भगवान के विनती कयल जे प्रभु, अहाँ के स्वरूप और शक्ति जैसे विचित्र, अहाँ के स्वरूप और शक्ति विचित्र, अहाँ के अद्भुत कर्म के केओ बखान नहीं कऽ सकैया, गुणगान नहीं कऽ सकैया। कोप कालो युगांतस्ते, प्रभु अहाँ एहि असुर के बिना कोनो प्रयास के मारि देलहुँ। अहाँ के क्रोध युग प्रलय में उपस्थित होइए। आब अहाँ अपना भक्त दैत्य के पुत्र प्रहलाद पर कृपा करियौ। दैत्य के तऽ मारलहुँ हिरण्यकश्यप के, आब भक्त प्रहलाद पर कृपा करियौ। सब देवता देवांगना विनती कऽ कऽ चल गेला, परंतु भगवान के क्रोध शांत नहि भऽ रहल। लक्ष्मण शंकर बाबा का ब्रह्मा जी के डर भऽ गेल जे सृष्टि नहि धै छै भगवान के क्रोध के कारण। जकर अर्जल रहै छै तकरा तऽ बेसी ममता होइ छै ने। तऽ ई सृष्टि ककर अर्जल छै? ब्रह्मा जी। शंकर जी कहलखिन तकै की छी, स्त्री अगर चतुर हेतै ने तऽ बिगड़ल पुरुष के सम्हारि लेतै। बिगड़ल स्त्री के पुरुष नहि सम्हारि सकै, ओ डाइवोर्स कऽ सकै, तलाक दऽ सकै, त्याग कऽ सकै, लेकिन सुधारि नहि सकै। स्त्री अगर विवेकी रहते कुल के तारते नहीं हर सासु। बिगड़ल पुरुष के केना सम्हार? स्नान कऽ कऽ भगवानक नाम लेत भोजन बनाबै, नहि कि से तुलसी दल छोड़ि कऽ अपना हाथे। जो व्यवहारिक जीवन में कोनो खटर पटर चलि रहल छै, ओहि खटर पटर ठीक छै, ओहो भाग सुहाग छै कि अंतर्गत ओ अपना हाथ से परिस कऽ स्नान कऽ कऽ लिख भगवानक नाम लेत 6 महीना अगर पति के भोजन करावे, अगर पति ओकर सामने माथा नहीं झुका दे तो जवाब हमरा से। लेकिन मुंह में ब्रश रखने छी, पैर में चप्पल पहिरने छी, सीरियल देख रहल छी, तरकारी में छोलनी चला रहल छी, ओ पुरुष खेतै, ओकर मोन बिगड़तै, तन बिगड़तै, असमय में ओकर शरीर समाप्त, तखन तू की हबर बुझि ले, तहन तोहर की दुर्दशा है। तऽ शंकर जी कहल कि यौ ब्रह्मा जी, अहाँके डर होई पृथ्वी धसि जायत, अहाँके अर्जल अइ बनायल अइ, अहाँ लक्ष्मी के बजा कऽ लो। ई क्रोधित जे भगवान, तऽ स्त्री अगर चतुर रहतै केहनो बिगड़ल पति केहनो छै सम्हारि लेतै। आब जाउ। लक्ष्मी एली, जहाँ गेलखिन एना कऽ तकलखिन। जहां नरसिंह तकलखिन लक्ष्मी जी पड़लखिन, साड़ी ससरि गेलनि, सीधे वैकुंठ के पलंग पर जाकर खसल। वैकुंठ के पलंग पर खसलखिन और अंत में देवता लोग प्रहलाद के धकल की करी से कात में ठाढ़ भेल, भगवान के गोर लगल से नहीं, माने पत्नी बुते नहीं संभालखिन, देवता से नहीं संभालखिन भगवान, लेकिन भक्त जहन प्रणाम कलकन प्रहलाद के गोदी में उठा लिया। यानी भगवान के स्पर्श पाबिते बालक में श्रेष्ठ गुण आबि गेलै। भगवान से स्पर्श भेलै, स्पर्श के बड़ पैघ महत्ता छै। जा तक के मंथरा के छूने नहीं रहे ताबे तक माने ला तैयार नहीं रहे राम के वनवास में। ओही में मूर्छा मेले त्रिया चरित्र शुरू कऽ देलकै। क्यों हेतै मालिक हमरा कोन, हम तऽ नौकरनी के नौकरनिये रहब, हम तऽ अहाँ कथला नहि देखल जाय, अलबल बाजऽ लगल। बात तऽ ठीके, ई तऽ नौकरनिये रहतै। के के सोच ओ जे मूर्छा में रहे आ बड़बड़ैत रहे, ओ के जाकऽ छुबि देलकै मंथरा के। ओकरा स्पर्श होइते देरी तुरंत के बुद्धि बदलि गेलै, कुसंग लागि गेलै। नैहार जनम भरब बारू जाई, जियता न करब सेवत सेवकाई। तुरंत कहै छै के जे नैहर में जाकर पानि भरि कऽ जीवन बिता देबै, लेकिन सौतिन के तौर में नहीं रहबै। बोल वृंदावन बिहारी लाल की। माने ई तार तार मुर्दा छै, ई तार कतऽ से कतऽ इजोत कऽ दै छै, कतऽ से कतऽ आवाज चल जाइ छै। ई जिंदा, ई जिंदा, ई दुनू के जे स्पर्श हेतै, एकरा में गुण छै तऽ ओहिमे चल जेतै आ ओकर अवगुण एहिमे चल जेतै। तें जे एहि तरहक महात्मा छथिन ओ पैर छुअ देबऽ कोशिश नहि करै छथिन। इएह एकर काज छै। इएह के अहाँ भजन करू, जय भगवानक बोले, जय भागवतक बोले। हमर अहाँ सम्मान करै छी, दंडवत करै छी, अहूँ भागवत करू, अहाँ नाम जपू। की अहाँके दिक्कत अइ, की समस्या अइ, अहाँ समस्या सामने राखू, ओकर हम टाइम दै छी। पहिले हम अहाँ से मांगी तहन ने अहाँ ओहि अनुसार चलू आ टाइम दऽ देब। ओहि अवधि के अंदर में ओकर कन्या हेतै नहि, कोना हेतै? कहिए कोने रही कथा में बैसल छै श्रोता के रूप में। ओ जे मीरा नो सुनने है महाशय, हुनके कल चर्चा करने रहे। हुनके भौजी के बेटा मरि गेल, पेट ऑपरेशन भऽ गेल, चिड़ैल सरकार तो हम भूत प्रेत पूजै छियै। मुँह देखलियै लटकल थुथुन। हम अच्छा रास्ता बतेलियै, हम नहि किछु करब, करऽ पड़त लेकिन हम देखायब। ओम नमो भगवते वासुदेवाय ध्रुव के मंत्र देलखिन नारद जी, ओ किताब में लिखले छै, पढ़ि ने लिअ सब भजन सबके नहीं है। भगवान के प्रकट कर देलखिन। किया किया ई नारद जी द्वारा कहल गेल रहै। नारद जी वो शक्ति सामर्थ्य रहे जे हमरा मुँह से जे निकललै हमरा भगत कल्याण भगवान प्रकट भऽ गेल। भगवान प्रहलाद के गोदी में उठायल, भगवान के स्पर्श होते बालक में श्रेष्ठ गुण आबि गेलै। आ प्रहलाद जी भगवान के स्तुति करै छै, नरसिंह भगवान के। ब्रह्मादय सुर गुणा मुनयतयो से दया सत्वगतान मतयो बचसा प्रवाहि नाराधितं पुरुगुणै दुनाप विप्रु किंग तोष्टमरहसि समय हरि उग्र जाते। स्तुत करे छै प्रभु अहाँ के ब्रह्मा आदि देवता, प्रहलाद जी नरसिंह भगवान के ब्रह्मा आदि देवता मुनि सिद्ध अहाँ के स्तुत से प्रसन्न नहीं कऽ सकलक। ओ लोकनि अहाँके स्तुत प्रसन्न नहि कऽ सकला, देवता मुनि सिद्धि असुर बालक, हम तऽ असुर बालक, हम अहाँके की स्तुत करब? यानी अहाँके ब्रह्मा आदि देवता मुनि सिद्ध प्रार्थना सँ प्रसन्न नहि कऽ सकला, हम असुर बालक दैत्य कुल में जन्म लेने। ध्यान देबै बात पर। हाँ, प्रहलाद के स्तुति कहलखिन नहि, गंभीरता से लिअ। हम अहाँके की स्तुति करब? मन्ये धनानि विजन, हमरा विचार सँ प्रहलाद जी कहै छै सरकार कनि गंभीरता से ले हमरा विचार सँ धन कुलीनता रूप तपस्या विद्या तेज बल पौरुष बुद्धि योग ई सब परमात्मा के स्तुति के प्रार्थना के साधन नहि छै। ई सब भगवान प्रार्थना के साधन नहीं छियै। भगवान भक्ति से हाथी के प्रसन्न भऽ गेलै। भगवान भक्ति से तऽ गजेंद्र सब प्रसन्न भऽ गेलखिन। गजेंद्र पढ़ल लिखल रहे, लेकिन जहन परिवार छोड़ कऽ चल गेलै, बाल बच्चा छोड़ कऽ चल गेलै, आब बुझलक तऽ मरनाइ चापर तुरंत सूर किछु बचल रहे, फूल तोड़लकै, भगवान के अर्पण केलकै। एवं विशुद्धु बुद्ध्या समाधाय मनु हृदि जो जाप परमं जाप्यं प्राज्ञं सुक्षितम ओम नमो भगवते वासुदेवाय तुभ्यम। ई फूल फेकलकै केना? निज छल बल करी हारी गजा लियो राम का नाम। निज छल बल कर हारी गजा लियो राम का नाम। रा कहते प्रभु दुख हरियो वैकुंठ में भगवान रा कहलखिन वैकुंठ में आ मो कहि देलियै तऽ कोई पकड़ नहि छै पैर, ओतऽ हाथ पहुँच गेलै। के बजबैया? हाथी। वैकुंठ में हाथी कही धाये हरि गज को देख हाथी कही धाये हरि गज को देख उचारियो निज धाम में थी हाथी के पास। हा कहलखिन वैकुंठ में, हाथी कहत के सरोवर पहुंच गेलखिन। प्रभु व्याधस्य चरणं ध्रुवस्य वयो विद्या गजेंद्रस्य। हाथी कोन विद्वान रहे और व्याधा शिकार करत रहे, जीव के हत्या करत रहे, ओकर कोन आचरण रहे? जो बड़का जाति वाला के भगवान भेटथिन, छोटका जाति वाला के ने, तो विदु जी के कोन जाति रहे? माय रहे कोनो जाति के, बाप रहे कोनो जाति के, तैसे विदुर जी के जन्म छै। जो बड़ योद्धा कियो छै तकरा भगवान भेटतै तो उग्रसेन कोन योद्धा रहत? जे बड़ सुंदर छै तकरे भगवान भेटतै तो कुब्जा में कोन सुंदरता रहे? बड़ धनिक छै तकरे भगवान भेटतै तो सुदामा के कोन धन रहे? भगवान तऽ केवल भक्ति प्रिय माधव। ध्रुव बड़ बुढ़वा छै तकरा भगवान भेटतै तऽ ध्रुव तऽ 5 बरख से थोड़ अवस्था करे, ओकरा किया भगवान भेटल? विदुर के कोन जात, उग्रसेन के कोन योद्धा और कुब्जा के कोन सुंदरता, सुदामा के कोन धन? भगवान हिनका सँ प्रसन्न नहि भेलखिन। भगवान तऽ भक्ति सँ प्रसन्न होइ छथिन। एहि प्रकार सँ प्रहलाद जी नरसिंह भगवान हमरा कथा मे आगू जेबाक छलै, हम तऽ राधे बीचे मे गजेंद्र मोक्ष सेहो कहि देलहुँ, लेकिन आगू जेबाक छलै, हम तऽ रस्ते मे लटकि जाइ छियै, बड़ा मुश्किल भऽ जाइ छै, की करियै? बात छै जे घुसखोर विद्यार्थी के गत्ता पढ़ल लिखल लोक ने कतौ से कतौ छड़पि देलक। आइ तऽ केहन पढ़ल लिखल छी तऽ जन्म कर्म इच्छा सब बुझिते छी। तऽ साधु के कृपा, साधु के कृपा नरसिंह भगवान 42 श्लोक में, 42 श्लोक में प्रहलाद जी स्तुति केलखिन। भगवान स्तुति से प्रसन्न भऽ गेल। शंकर ब्रह्मा के स्तुति से प्रसन्न नहीं भेलखिन, भक्त प्रहलाद के स्तुति से प्रसन्न भऽ गेलखिन। कहलखिन जे हासुत तोहि दुष्ट दुख दिन्ना पायु फल खल आपन किन्ना अब मोहि अति प्रसन्न जिय जानू मांग पुत्र अभिमत वरदान। जे इच्छा हुआ वरदान मांगि लिय हमरा से। कहलखिन प्रहलाद जी सरकार अब कछु नाथ न चाहिए मोरे, हमरा अहाँ जे भेट गेल यौ, भगवान भेट गेला, भगवान लग भोजे वाला भगवान लग के बैसल छी, तहन हम अहाँके आशा करू? हम ई भगवान के आशा करू ते नहीं मुक्ति। हम भागवत भोजे वाला भगवान भागवत लग बैसल छी, हम अहाँके आशा करू? अब मोहि अब कछु नाथ न चाहिए मोरे, दीन दयाल अनुग्रह तोरे। आयो हमरा मांगे लए कहै छी, हमरा फुसलबै छी अहाँ यौ, हमर परीक्षा लै छी। एहि समय हमरा अहाँके भक्ति, अहाँके प्रीति भेट रहल है। कथा के नहि आवश्यकता छै, कोने वाला कथा के आवश्यकता छै। कथा छै कोने, कथा हो के आवश्यकता छै। कथा छै कोने, कथा हौसे। राधे राधे। हमर पिता तऽ बड़ वरदान मंगलनि यौ, सब तरफ से घेर लेलखिन। सरकार कोन एहन वस्तु छै संसारक जे प्राप्त भेला बाद सुखी भऽ जेतै? बताउ ने हमरा। भगवान सब क्वेश्चन करै छै के प्रहलाद, हमर पिता तऽ घेर लेलखिन, ब्रह्मा के सब वरदान मांगि लेलखिन, तैयो हमरा पिता के मरऽ पड़लनि। नान्यथा अखिल गुरु घटते करुणात्मनम यस्त आशीक आशास्ते नो वृद्ध सो बनि कह। प्रभु, अहाँ वरदान मंगनाइ जे हमरा कहै छी मांगि लिअ, उचित नहि करै छी ना। अहाँ हमरा मांगऽ कहै छी, उचित नहि। जे सेवक, ध्यान देब, जे सेवक भगवान अहाँ से किछु मंगैया, ओकरा कामना पूरा करै छी अहाँ। सेवक अहाँ से किछु इच्छा पूर्ण करबाक कामना करैया जे भगवान किछु देत, हम पूजा करै छी, पाठ करै छी, नाम जपै छी, मंदिर बनबै छी, ओ सब बनी, ओ भगत नहि छै, तऽ ओ बनिया छै। सवा टका लगेलहुँ तऽ 1.25 लाख चाही, ओ तऽ बनिया का छै। सौबै बनी, ओ वृद्ध कहाँ, ओ सेवक कहाँ, ओ तऽ बनिया छै। तें सरकार ओ व्यापारी भेल। एहि समय सरकार प्रहलाद कहै छै, हम अहाँके गोदी में बैसल छी। सरकार भारत के धर्म के कानून के अनुसार, भारत के धर्म के कानून के अनुसार जे ककरो गोद लै छै, ओकर सारा संपत्ति दत्तक पुत्र के भऽ जाइ छै। जे गोद लै छै, ओ दत्तक पुत्र भेलै, ओकर भऽ जाइ छै, ओहि पर में ओकर आधिपत्य होइ छै। भगवान से कहै छथिन प्रहलाद जी, आ प्रहलाद कहै छथिन, नमो भगवते तुभ्यं पुरखाय परमात्मने, हरये अद्भुत सिंहाय ब्राह्मणो परमात्मने। हे नाथ, अंतर्जामी महात्मा, विचित्र नरसिंह रूप धारण करे वाला, अहाँ पर में ब्रह्मा, ईश्वर, विष्णु जे कियो, तिनका सबके हम दंडवत करै छियनि। नरसिंह भगवान प्रहलाद के मस्तक के सुंघऽ लगलखिन। बच्चा के मस्तक सुंघला से बच्चा के आयु बढ़े छै, सुन लिअ। नरसिंह भगवान प्रहलाद के मस्तक सुंघ रहल छथिन। तैं परिस्थिति बस समय पर अगर बच्चा के मस्तक सुंघे मौका हुए तऽ नीक बात छै, ओकर औरदा बढ़े छै। ओकरा गाल के जी से भगवान चाटऽ लगलखिन, प्रहलाद के गाल के चाटऽ लगलखिन। कहऽ लगलखिन भगवान, बेटा गलती करत, पुतोह गलती करत, माफी मंगलक आ मांगत छी की ओहिमे मंगलक आ? भगवान भक्त से माफी मंगै छथिन। जा तक प्राण छोड़िए से पहिने कहलहुँ, भीष्म पितामह वाला हंसैत ठाढ़ रहू। आब भगवान प्रहलाद से माफी मंगै छथिन। नृसिंह भगवान दंग बपू को चंग बया सुकुमार ने तत क्वैता प्रमत्त कृत दारुण यातना से आलोचितं विकम भूत पूर्व क्षंतव्य मग क्षमये विलंब। भावार्थी भेलै, रूपांतर कऽ दै छियै जे बोले प्रभु प्यारे प्रिय कोमल तिहारे अंग। गोदी में रखने नरसिंह भगवान प्रहलाद के, बोले प्रभु प्यारे प्रिय कोमल तिहारे अंग, असुर ने मारे मम नाम एक गाने में। असुर ने मारे मम नाम, हमर नाम अहाँ लै छै, हमर चर्चा करै छलहुँ, अहाँके बड्ड मारि मारलक, अहाँके बड्ड दंड देलक, अहाँके पहा गिरते गिराय पुनि जल में डुबायु है। भगवान कहै छथिन प्रहलाद से, गिरते गिराय पुनि जल में डुबायु हाय। अग्नि में जलाए कमी राखे नहीं सताने में। उर से लगाए लपटाए कहे बार बार, छाती में सटा का बार बार भगवान नरसिंह कहे छथिन प्रहलाद सब जे उड़ते लगाए लपटाए कहे बारंबार, करुणा स्वरूप लगे करुणा दिखाने में। मंजुल मुखार बिंद चूमी चूमी कहे प्रभु। प्रहलाद के गाल में भगवान चुम्मा ले छथिन, जी से चटे छथिन। मंजुल मुखार बिंद चूमी चूमी कहे प्रभु, क्षमा करो पुत्र मोहि देर भई अन। अहाँ के बड़ सतेलक, हमरा एबा में विलंब भ गेल, तैं प्रहलाद जी हमरा क्षमा क दिअ। मतलब भक्त सँ भगवान क्षमा। ताहि पर उदाहरण देलहुँ, कोनो बेटा पुतहु गलती केने हैत करत आ केलक क्षमा मंगल मंगल उनके थुथुन लटका लेत, तब नहीं छोड़ मोबाइल छोड़ देत। राधे राधे। ताहि दुआरे भगवान प्रहलाद कहल प्रभु हमरा पर अहाँ प्रसन्न छियै ने, तऽ एकटा वरदान दऽ दिअ कि यौ जे हमर पिता नरक नहि जायत। हमर पिता बड गरियेलनि अहाँके, जिंदगी भरि अहाँके गरियबैत रहला, ताहि दुआरे हमर पिता नरक नहि जायत। कहलखिन भगवान नरसिंह जे प्रहलाद जी त्रिसप्त भी पिता पूत, 3 7 7 14 7 या 21 त्रिसप्त भी पिता पूत पितृ भी सहते औनघ यत साधु अजगृह जातो भवान वै कुल पावन। प्रहलाद जी अहाँ पिता 21 पीढ़ी अहाँ के तऽ नहीं है, अहाँ पिता 21 पीढ़ी के पितर सहित पवित्र भव। अहाँ सनक वैष्णव कंठ लग्न तुलसी नल्लाक्ष माला जे बा ललाटे त उर्द कुंदा जे माहु मूले शंख चक्रास्ते ते वैष्णव भुवन मा सुखनाते। वैष्णव के 5 संस्कार नाम मंत्र माला मुद्रा तिलक, ऐसा जे वैष्णव विभूषित छै ओ 14 भुवन के पवित्र करे के सामर्थ्य रखै छै। द्वंद्वगारी के कथा में सुनने हेबै, दिव्य रूप तुलसी जात मंदिर तुलसी दाम मंदिर, त तुलसी के माला जहन पड़े पत्ता पड़े छै तहन प्रसाद बने छै। तुलसी काष्ठ के माला धारण कलके नाम नाम मंत्र माला मुद्रा तिलक, ई 5 संस्कार छै वैष्णव के। ऐसा जे विभूति छै 14 भुवन के पवित्र करे के सामर्थ्य रखै छै। ई कएटा वैष्णव बुझै छै हम एते पावर में छी, किया तऽ सत्संग नहि छै, योग गुरु के सानिध्य नहि छै। योग गुरु के सानिध्य हेतै तहन ने बुझतै। गुरु तऽ जग गुरु माने की, गुरु माने चौकीदार, ओ जगतै अहाँके जगह जागा जागा नहि तऽ चोरि हेतै। तें अहाँके 21 पीढ़ी के कल्याण भऽ गेल। अहाँ सनक वैष्णव बेटा जे घर में प्रगट है कुलम पवित्र जननी कृतार्थ। जायब एतबा कहि कऽ भगवान अंतर्धान। तऽ भगवान भोगे न पुण्यं कुशले बरन काल जबे नहीं पा कीर्ति विशुद्धा सुरलोक गीतम विदाय मामे समुक्त बंद। विभीषण एलखिन भगवान के शरण में, विभीषण की इच्छा नहीं रहे, लेकिन भगवान जाते राम तिलक तै सारा सुमन वृष्ट नभ भय अपारा जब सखा तब इच्छा नाही। राम कहल की मोर दरस अमोघ जग माही अस कहीं राम तिलक तै सारा सुमन वृष्ट नभ भई उबारा। कहलखिन अहाँ के कृत के प्रहलादी देवता गण करता भोगे न पुण्य कुशले न पाप। भगवान के हथकंडा से क्यों नहीं बच सकैया? भगवान के हथकंडा से क्यों नहीं बच सकैया? सुखदेव जी कह लगलखिन, परीक्षित, हम अहाँ के भक्त राजा प्रहलाद के पवित्र कथा सुना देलहुँ। युधिष्ठिर कहलखिन, नारद जी, अहाँ हमरा वर्णाश्रम सनातन धर्म के विषय में उपदेश करबा के कृपा करू। कहलखिन, से वेदमयु विप्रा सर्व वेदमयु नृप, ब्राह्मण सर्व वेदमय छथिन, ब्राह्मण सर्व वेदमय छथिन, सर्व क्षत्रिय सर्व देवमय छथिन। ब्राह्मण छथिन वेदमय, ध्यान राखब, एकहक शब्द एहन भेट जाय जे सुनने नहि हेबै, पढ़ने नहि हेबै। ब्राह्मण छथिन वेदमय, क्षत्रिय छथिन सर्वदेवमय। हम अहाँके चारू वर्ग के लक्षण बतायब, लेकिन ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र ताहि दुआरे, लेकिन आब समय के विराम दिया, समय का अभाव छै। और कथा के विराम भगवान के नाम, आरती प्रसाद से प्रस्थान। 4 बजे में पुनः हमरा लोकनि स्थापित भऽ कऽ, हम तऽ बामन तामन सब चाहे छै जे कऽ देबै, नहि भेलै। बामन भगवान, राम भगवान आदि सबके सब प्रकट हेथिन, सभक बधाई हेतै। एहि गाँव के, एहि नगर के आइ गोकुल नगरी के रूप में परिणत हेबाक चाही। अहाँ लोकनि ओहि रूपे तैयारी में अबियौ, सजल धजल भऽ कऽ भगवानक सामने, भगवान के सामने सजि कऽ जायब, ई भजन छै। आ सजि कऽ हकार पुरै लए जायब, ओ भजन नहि छै। बाजार घुमै लए जायब, ओ भजन नहि छै। भगवान के सामने सजि कऽ जायब, ई भेलै भजन। भगवान लए भोजन बनायब, ई फूल भगवान के देबै, ई वस्तु भगवान के चढ़ा देबै, ओकरा भगवान याद रखै छथिन। सतबार ही है कि एक बेर भगवान के प्रति नीक भाव आयल, भगवान सैकड़ों बार याद रखै छथिन। जतऽ रही जे नाम और भगवान के स्वरूप के आकृति के लऽ कऽ रही। एकटा बड़ी काशी हो सब राधे राधे करै छथिन। एकटा गीत सुनलाक बाद आरती लऽ कऽ हमरा लोकनि प्रस्थान। 4 बजे के ख्याल राखब। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। अहाँ बिना यौ बाबा आन बनल सब, अहाँ बिना यौ बाबा आन बनल सब, के सुनतै हमर लाचारी, के सुनतै हमर लाचारी, कोन गलती सा बाबा अहाँ रुसल छी, कोन गलती सा बाबा अहाँ रुसल छी, बिन भांगक कहू कोना मतल छी, बिन भांगक कहू कोना मतल छी। आहा जगो सब बाबा एना अपना लोग भगत शंभु मर ठोकरा। आहा जगो सब बाबा एना अपना लोग भगत शंभु मर ठोकरा। ऐ दुनिया सा हमरा, ऐ दुनिया सा हमरा आस ने बाबा, ऐ दुनिया सा हमरा आस ने बाबा, आही सुनू ने हे जटाधारी, आही सुनू ने हे जटाधारी। महादेव। पापी पतित हम छी अति खलकामी, क्षेम महादेव यौ संगे भवानी। हाँ, पापी पतित छी हम अति खलकामी, क्षेम महादेव यौ संगे भवानी। हे शिव दया के, हे शिव दया के कंठ में बैस का, हे शिव दया के कंठ में बैस का, अंकेशक कर पाप उचारी, अंकेशक कर पाप उचारी। दुनिया लगै छै बाबा विकट अन्हार, दुनिया लगै छै बाबा विकट अन्हार। आँखि मुनि दानी किया सुतल छी, आँखि मुनि दानी अहाँ सुतल छी। कोन गलती सँ बाबा अहाँ रुसल छी, कोन गलती सँ बाबा अहाँ रुसल छी। बिन भांगक कहू कोना मतल छी, बिन भांगक कहू कोना मतल छी। आँखि मुनि दानी अहाँ सुतल छी, बिन भांगक कहू कोना मतल छी। बोलिए बाबा बैद्यनाथ की। ॐ चन्द्रादित्यौषधरणी विद्युदग्निस्तथैव च त्वमेव सर्वज्योतिस्त्वम् आरार्तिज्ञं प्रतिगृह्यताम्। ॐ सर्वोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पाणि ज्वालामालिन्ये नमः रत्नेश्वर्यै नमः। इदं नीराजनम् आवाहित पूजित देवी देवता सहितं श्री राधा कृष्णाभ्यां नमः। हरिः ॐ माहिदगं हवेः व्रजननं मे अस्तु दशवीरगं सर्वगणगं स्वस्तये आत्मसने प्रजासने वससने लोकसन्य भयसने अग्नेः प्रजां बहुलां मे करोत्वन्नं पयोरेतो अस्मासुधतः चन्द्रमा मनसो जातसक्षोः सूर्यो अजायत श्रोत्राद्वायुः प्राणस्य मुखादग्निरजायत। मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं माधव तेरी आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं माधव तेरी आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं माधव तेरी आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं माधव तेरी आरती। ओ राधे। करुणा करो कष्ट हरो ज्ञान दो भगवन, भव में फंसी नाव मेरी तार दो भगवन। करुणा करो कष्ट हरो ज्ञान दो भगवन, भव में फंसी नाव मेरी तार दो भगवन। करुणा करो कष्ट हरो ज्ञान दो भगवन, भव में फंसी नाव मेरी तार दो भगवन। करुणा करो कष्ट हरो ज्ञान दो भगवन, भव में फंसी नाव मेरी तार दो भगवान। दर्द की दवा तुम्हारे पास है, दर्द की दवा तुम्हारे पास है। जिंदगी दया की है भीख मांगती, मन में बसा कर तेरी मूर्ति, तारों में माधव तेरी आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं माधव तेरी आरती। मांग तुझसे क्या मैं यही सोचूं भगवन, जिंदगी जब तेरे नाम कर दी अर्पण। मांग तुझसे क्या मैं यही सोचूं भगवान, जिंदगी जब तेरे नाम कर दी अर्पण। मांग तुझसे क्या मैं यही सोचूं भगवन, जिंदगी जब तेरे नाम कर दी अर्पण। मांग तुझसे क्या मैं यही सोचूं भगवान, जिंदगी जब तेरे नाम कर दी अर्पण। सब कुछ तेरा कुछ नहीं मेरा, सब कुछ तेरा कुछ नहीं मेरा। चिंता है तुझको प्रभु संसार की, मन में में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं गिरधर तेरी आरती। मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारूं कन्हैया तेरी आरती। ओ आ आ आ वेद तेरी महिमा गाए संत करे ध्यान, नारद गुणगान करे छेरे वीणा तान। वेद तेरी महिमा गाए संत करे ध्यान, नारद गुणगान करे छेरे वीणा तान। वेद तेरी महिमा गाए संत करे ध्यान, नारद गुणगान करे छेरे वीणा तान। वेद तेरी महिमा गाए संत कर ध्यान, नारद गुणगान करे छेरे वीणा तान। भक्त तेरे द्वार करते हैं पुकार, भक्त तेरे द्वार करते हैं पुकार। भक्त तेरे द्वार करते हैं पुकार। भक्त तेरे द्वार करते हैं पुकार। काश प्यास गाए प्रभु तेरी आरती, मन में बसा कर तेरी मूर्ति, मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारो मैं गिरधर तेरी आरती, उतारो मैं गिरधर तेरी आरती। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। ओ हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल, राधे बोल राधे बोल राधे बोल राधे बोल। हरि बोल हरि बोल हरि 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 बोल, राधे बोल राधे बोल राधे जनवा।